नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग छथि जनकपुर धामक चर्चित फिजिशियन रमन मिश्रा जी। एखन यदि कोनो रोगीके सलाह लेबऽके हुए जे कोन डॉक्टर लग जाय, कोनो जानकार सबसँ लए, तऽ सबसँ पहिने लोक कहै छै रमन मिश्रा। ई रमन मिश्रा एके बेर एतेक कम समयमे एके बेर चोटीके डॉक्टर केना बनलथि? सङ्गे सङ्गे आओर बहुत रास जखने डॉक्टर साहब आयल छथि तऽ बहुत रास बात करबे करब, स्वास्थ्यसँ जुड़ल, हुनकर जीवनसँ जुड़ल, आओर बहुत रास बात। तऽ सबसँ पहिने डॉक्टर साहब अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद, सब गोटाके नमस्कार। डॉक्टर साहब, रमन मिश्रा सीधे एके बेर चोटी पर केना चलि गेलै पेशेंट के हिसाब से यदि बात कयल जी जी। तऽ सबसँ पहिले तऽ अपने सबके ई बड़प्पन छै, हम बुझै छियै जे अपने कहै छी चोटी पर, तऽ हमर एनालिसिसमे हमसब 2-3 नंबर तकमे आबि जाइ छियै, जे चोटीके 2-3 टा 4 टा क्रमशः डॉक्टर साहब सब छथिन, तऽ ताहिमे छियै। आ ओ एहि लेल छियै जे जनता सब ओहिठाम तक पहुँचेने छथिन, हमर सबके पेशेंट सब के चॉइसमे हमसब छियै, तेना जे छै से हमरा सबके बुझाइए। हमसब जे छै से पेशेंटके संख्या एखनो नहि देखै छियै, गनै छियै जे हम एहि बेर एहि महीनामे या एहि दिनमे कते अमुक देखलियै या नहि देखलियै। आ ई हमर विगत 10 वर्ष के लगानी छै। अखन जे अपने देख रहल छियै तऽ ई हम 10 वर्ष जनकपुरमे प्रैक्टिस कऽ रहल छी, मोटा मोटी 9-10 वर्ष। हम 2015 से प्रैक्टिसमे छी, 2024 चलि रहल छै, तऽ लगभग लगभग हम 9 वर्ष जे छै से प्रैक्टिस केने छियै। तऽ 9 वर्षके निरन्तर हम देखै छियै जे एकटा प्रयास जनकपुरमे स्वास्थ्य क्षेत्रमे जे हम केलियै ताहिसँ आ ओहिसँ जे छै से जनता सबके हम हमर जते पेशेंट सब छथिन सब गोटाके विश्वास, हमर एकेटा ध्येय रहल जे हम कहै छलहुँ, हमर ध्येय ई नहि रहल जे हम पेशेंटके संख्या केना बढ़ेबै। एहि बीचमे 9 वर्षमे हमर ध्येय इएह रहल जे हमरा लगमे 2 टा पेशेंट आबै छथिन, हम 2 टा पेशेंटके संतुष्ट केना कऽ सकै छी। आ क्रमशः जे छै से ई चीज बढ़लै। तऽ 9 वर्ष एकटा बहुत बड़का समय छै। लेकिन अपने कहै छी बड़का समय, हमसब जे सब साधारण बुझै छियै जे 10 वर्षमे तऽ लोकके एकटा फल्लाँ डॉक्टर साहब फल्लाँ ठामसँ पढ़ि कऽ एलै सेहे लोक बुझै छै। आम लोकके लग एके बेर एतेक रफ्तार केना बढ़लै? चूँकि आब ई बात तऽ पेशेंटसँ पूछयवला विषय छै, लेकिन एकटा डॉक्टर की कहि रहल छै? चूँकि हम एक दिन अहिना प्रसङ्गवश एकटा डॉक्टर साहबसँ पुछलियनि जे अहाँ मने दूटा मने हमसब बुझै छी जे विजय डॉक्टर साहब आ गौरांग डॉक्टर साहबके सामान्यतया हमसब बुझै छी, तऽ हुनका पुछलियनि गौरांग डॉक्टर साहबके जे अहाँ दुनू गोटेके बाद के, तऽ ओ कहलखिन रमन मिश्रा। तऽ ओ कहलखिन तऽ ई चीज जे छै से विश्वास केना जे छै से एके बेर तेज रफ्तारमे केना बढ़लै? अपनेके की कहै छै अनुभव? तऽ हमर अखनो जे कहबै जे एहिके मूल मंत्र हम कहै छियै, तऽ मूल मंत्र वएह छै जे सेंटरमे केन्द्रमे छथिन पेशेंट, बिरामी, आ मात्र हुनके मानसिकता बुझबाक छै, हुनका सेवा देबाक छै, पेशेंटके सेवा देबाक छै। कियाकि हम भगवान कृपासँ आइ तक नहि कोनो इंस्टीट्यूटसँ जुड़ल छी जाहिठाम कि बहुत पेशेंट आबैत होइ, आब केओ गोटा कोनो अमुक अस्पतालमे छथिन तऽ ओहिठाम बहुत पेशेंटसँ इंटरेक्शन भेल, ओतऽसँ किछु पेशेंट लोकके बढ़ै छै क्लिनिकमे, एकटा से चैनल होइ छै जे मानू। आ तहन जे छै से ओ तऽ हमरा केसमे नहि छै जे हम कोनो कोनो सरकारी अस्पतालमे नहि रहलियै जे हँ हम ओहिठामसँ जे छै से लोकप्रिय भेलियै आ तकर बाद हम तऽ ई वला चीजसँ हम नहि छी। दोसर बात जे छै से प्रचारो प्रसारमे हमसब भगवानके दयासँ बहुत नहि जाय पड़लै, बहुत न्यूनतम प्रचार प्रसार हमसब कहबै। तऽ हम अखनो जे छै से ओतबी पर टिकल छी जे हमर शुरूके दिनमे एकटा रहै जे पेशेंट is God, एकटा डॉक्टरके लेल आ अहुना जे पेशेंट छथिन तखने अहाँ डॉक्टर छी। जी जी। तऽ शुरूसँ लऽ कऽ अन्तिम तक हमर जे छै से अहाँके एकेटा फॉर्मूला इएह रहल छै जे पेशेंट एलखिन, पेशेंटके जे छै से अहाँके सन्तुष्ट करबाक छै, पेशेंटके तऽ एकटा ट्रीटमेंट देबाके छै। जी। है ने? तऽ ट्रीटमेंट तऽ हुनकर जे बीमारी छै ओकर डायग्नोसिस केना हेतै, हँ, तऽ सही डायग्नोसिस जे छै से करबाक छै। आब ओहिमे बहुत तरहके समस्या सब छै, बहुत तरहके अपनेके लिमिटेशन सब छै जी अपना सबके परिप्रेक्ष्यमे। लेकिन डायग्नोसिस अहाँके सही कऽ के देबाक अइ, सलाह सही कऽ के देबाक अइ, अहाँके ट्रीटमेंट सही होबऽ पड़लै, हँ, भरपर्दो होबऽ पड़लै, कॉस्ट इफेक्टिव होबऽ पड़लै। यदि अहाँ बहुत बढ़िआँ ट्रीटमेंट कऽ रहल छी लेकिन पेशेंटके बुझेतै जे हमरा पैसा बहुत लागि बहुत रहल लागि रहल, तऽ ओकरा अहाँके दिक्कत बुझाइत रहै जी छै। तऽ ओ भऽ सकैए किएकि आब हमसब ज्यादातर पेशेंट मे बी 30-40% पेशेंट हमर सबके क्रोनिक बीमारी सबके रहै छथिन, जिनका लम्बा समय तक इलाज चलैत रहतै, भऽ सकैए भरि जीवने आजीवने इलाज करऽ पड़तै, तेहन पेशेंट सब रहै छथिन। तऽ ओहो बात कतहु ने कतहु हमरा बुझाइए जे ध्यान देबऽ पड़लै। तहन जे छै से ई एकटा विश्वास हम बुझी जते जँ जँ अहाँके विश्वास बढ़ैत जायत अपनेके प्रति, आ ई अपनेके मार्फत सुनलहुँ या किनको गोटासँ हम सुनै छी, यदि हमर सबके सीनियर सबके हमरा पर विश्वास भऽ रहल छनि, तहन जे छै से वएह विश्वास मात्रे जे छै से अहाँके एकटा बनाबऽके छै। तऽ ओहि हिसाबसँ हम बुझै छी जे ओ विश्वासेके देन छै सबकिछु। जते गोटा हमरा सबके यदि चॉइस करै छथिन, रिकमेंड करै छथिन, जते छै से वर्ड ऑफ माउथ पब्लिसिटी छै, आओर कोनो पब्लिसिटी नहि छै। अच्छा, अपने फिजिशियन माने सामान्यतया हम सब बुझै छी सब चीजके इलाज करऽ वाला। जी जी। चूँकि भऽ सकैए काठमाण्डूमे अहाँके किछु क्षेत्रके मात्रे देखैत होइ, लेकिन जनकपुरमे देखन तऽ अपनेके सब चीज देखऽ पड़ैत हैत। जी। कहियो कालके तऽ गाइनोके सेहो पेशेंट चलि अबै छै अहाँके, चूँकि ओकरा बुझै छी जे ई डॉक्टर साहब सब चीजके इलाज करै छै। फिजिशियन माने इएह बुझै छी। एखन सामान्यतया अपने लग जे अबै छै पेशेंट सबके, पेशेंट सबके बेसी की छै? ओना अपने कहलियै जे क्रोनिक वाला सब बेसी, तऽ ओ बेसी पेशेंट केहन टाइपके आबि रहल छै? जनकपुरके ट्रेंड की छै पेशेंटके हिसाबसँ? पेशेंट आब अपन अपन फील्डके गोटा सब गोटा अलग अपन अपन किसिमके पेशेंट छै। यदि हम विशेषज्ञ छियै इंटरनल मेडिसिनके, तऽ हमरा लग इंटरनल मेडिसिनके पेशेंट, जेना अपने कहलियै ने गाइनोके सब आबि जाइ छै कतेक, तऽ अखनो जे छै से हमसब या किछु बच्चे आबि जाइ छै, ओ 8 वर्षके बच्चा छै, डॉक्टर साहब देख दियौ एकरा दवाइ लिख दियौ। तऽ हरेक दिन जे छै से अपनेके या कोनो हड्डिएके बीमारी छै ओकरा, जकरा हमरा सबके बुझाइ छै जे हिनका हड्डिएके डॉक्टरके देखेबाक चाही, तऽ हरेक दिन हमसब 1 2 3 पेशेंट सबके ओहि हिसाबसँ चलि जाउ, हँ पठा देलहुँ जे अहाँके जे छै से हमरा लगमे सब बढ़िआँ हेतै, अहाँके हमरासँ नहि देखाउ, ई हुनकर सम्बन्धित बात भेलै। तऽ ई की छै जे अपनेके MBBS स्तरमे जे यदि कोइ डॉक्टर साहब छथिन तऽ हुनका तऽ भेलै जे ओ सब बीमारी देख सकै छथि। केओ गोटा यदि विशेषज्ञ छथिन तऽ विशेषज्ञके मतलब कमसँ कम MD केने छथिन, तऽ तहन जे छै से अपना आपके जे विशेषज्ञतामे देखऽके हमरा सबके एथिक्स छै, हमरा सबके कोड छै जे अहाँ जे छै से जाहि चीजके विशेष अहाँ पढ़ने तऽ MBBS अहूँ छी, तऽ हमहूँ कहबै जे हमहूँ MBBS मे गाइनोकोलॉजी पढ़ने छी तऽ हमहूँ गाइनो देख देबै, सब चीज पढ़लहुँ, लेकिन ओ जे छै से बढ़िआँ प्रैक्टिस नहि भेलै, ओ करबो नहि करै छथिन ज्यादातर विशेषज्ञ सब। ओसभ कारण की होइ छै ने जे हमरा सब बढ़िआँ यदि केओ रिजल्ट देबऽवला आदमी छै तऽ ओहिठाम पेशेंटोके बढ़िआँ छै, डॉक्टरोके बढ़िआँ छै, आ अहाँके ट्रीटमेंट भऽ सकैए कहूँ खराब भऽ जाय, घुमैत फिरैत पेशेंट ओतऽ तक पहुँचिए जेतै, ई ककरो हितमे नहि छै। आ अहाँके जे छै से तहन की होइ छै जे हमसब देखै छी माथा पेची बेसी छै, हम बच्चाके डॉक्टर बच्चाके देख सकै छी 8 वर्षके, लेकिन हमरा माथा पेची बेसी छै, ओते दिमाग हम अपन पेशेंटमे लगा लेब तऽ हमरा बेसी फायदा हेतै। तऽ तेहन किसिमके बात छै, हरेक फील्डके पेशेंट सब छै हमरा सबके प्रैक्टिसमे। जेना हमसब जनरल मेडिसिन देखै छियै तऽ जनरल मेडिसिनमे जे छै से भेलै जे मदर ब्रांच हमसब कहै छियै मेडिसिनके, ई भेल एकटा मदर ब्रांच। हँ, एहिठामसँ रेफरो जाकऽ जे जे करऽ पड़तै तऽ एहिठाम पहिले विदेशमे भेलै, विदेश सबमे अहाँके जे छै से फैमिली फिजिशियन कहै छै या जनरल फिजिशियन कहै छै, तऽ ई भेलै जे अहाँके हिनका भेटने बिना अहाँके आगुओ नहि बढ़ि सकैए। अपना सबके ओहन सिस्टम नहि छै, अहाँ आगू डायरेक्ट जे छै से अर्थोमे जा सकै छी, डायरेक्ट गाइनियोमे, सब तरहके। तऽ जनरल फिजिशियनमे हमरा सबके मदर ब्रांच भेलै, एहिमे अहाँके आब चाहे माथाके समस्या हुए, पेटके समस्या हुए, छातीके समस्या हुए, सब किसिमके छै। आ अखन जे छै से अहाँके मुख्यतः हमरा सबके यदि कैटेगोराइज करबै बीमारीके तऽ बुझियौ जे सरने रोग आ न सरने रोग, जकरा हमसब कम्युनिकेबल आ नॉन कम्युनिकेबल डिजीज कहै छी। तऽ अखन जे छै से अहाँके दुनूके अपन अपन रेशियो छै। कम्युनिकेबलो डिजीज वाला पेशेंट सब आबै छै आ नॉन कम्युनिकेबल डिजीज वाला पेशेंट सब सेहो आबै छै। तऽ भऽ की रहल छै जे अपनेके ग्रेजुअली नॉन कम्युनिकेबल डिजीज या न सरने रोगके बीमारी सब जे छै तकर ग्राफ बढ़ि रहल छै। सर्वो रोगके ग्राफ घटि तऽ नहि रहल छै, ओहो छै अपना जगह पर, किछु बीमारी सब कम भेलैए। हँ, लेकिन कथी कहबै मने जेना सरुआ रोगमे जेना बुखार भेलै, जेना टीबी भेलै, जेना बुखार के विभिन्न कारण सब भेलै, निमोनिया भेलै या पेशाब के इन्फेक्शन या जे कोनो कारण से बुखार भऽ रहल छै, या फीवरे केस मानू अहाँके कते आबि रहल छै सरदर्द, एकटा बुखारे लऽ लियौ। तकर बाद सरुआ रोगमे आरो भेलै टीबी भेलै, है ना। तकर बाद अहाँके दोसर कोनो पेटे के सरुआ रोग होइ छै, पेटे खराब होबऽवला, ई सब भेलै जे जाहिमे सरने रोग कीटाणुके वजहसँ भऽ रहल छै, तऽ ई भऽ गेलै अहाँके। लेकिन जाहिमे कोनो कीटाणु इन्वॉल्व नहि छै तऽ न सरने रोग, नॉन कम्युनिकेबल डिजीज। तऽ नॉन कम्युनिकेबल डिजीज जे छै से अहाँके ग्राफमे बढ़ि रहल छै, सबतर बढ़ि रहल छै, हमरो सबके प्रैक्टिसमे ई चीज बढ़ि रहल छै। ताहि किसिमके जे छै से पेशेंटके ओहिमे की छै नॉन कम्युनिकेबल डिजीजमे अहाँ जे शुरू करबै तऽ माथेसँ लऽ कऽ माथामे जेना हेडेक भेलै तऽ हेडेक तऽ सरुआ रोग नहि छै। जी जी, हेडेकके बीमारी मानू बढ़लै घटलै आओर ओहि कैटेगरीमे तऽ बहुते नहि बढ़ि रहल छै। तकर बाद अहाँके डायबिटीज भेलै जे अहाँके बहुत बढ़ि रहल छै। जी, तहिना मुटुके बीमारी भेलै, अपनेके किडनी फेल होबऽके बीमारी भेलै, तकर बाद पेट सम्बन्धी किछु बीमारी सब भेलै। तऽ ई सब बीमारी सब मोर और लेस बढ़ि रहल छै। हँ, ई सबमे अहाँके जे छै से बढ़ोतरी एहि लेल भऽ रहल छै जे लाइफ स्टाइल आदमी सबके धीरे धीरे एहन भऽ रहल छै। हँ, जे आब अहाँ खाने पान जे छै से आदमी सबके अनियंत्रित भऽ रहल छै तऽ पेटके समस्या बढ़ि रहल छै। जी, आ तकर बाद जे छै से अहाँके डायबिटीज बहुत ज्यादा बढ़ि रहल छै, थायराइड के सेहो, थायराइड सब भेलै, थायराइड सबके बढ़ि रहल छै। ई चीज सबके पेशेंट सब सेहो बढ़ि रहल छै। प्लस अहाँके कम्युनिकेबल डिजीज के लोड छै। जे डॉक्टर साहब पहिले जनकपुरके जे बात कयल जाय, भले ही जनकपुर अहाँके ओते टाके नहि छलै हँ, पहिले 4टा 5टा डॉक्टर साहब छलैए तहियाके अवस्था, आ एखन बहुत संख्या भेल। हमरा 400-500 डॉक्टर साहब हेतै जे कोनो ने कोनो रूपसँ ओसभ दवाइके दोकानमे बैसैत होइ, चाहे नर्सिंग होममे करैत होइ, अपनो क्लिनिक ओकर चला कऽ करैत होइ। एकर बावजूदो रेफर शब्द जे छै से नहि घटि रहल छै। कोनो भेल कि सीधे कहलक जे काठमाण्डू चलि जाउ, पटना चलि जाउ, ओते तक तऽ ठीक छै, लेकिन कहै छै विराटनगर चलि जाउ, धरान चलि जाउ, बिल्कुल, हाँ, दरभंगा चलि जाउ। ई कनि कनि हमरा सुधरा देल जाय। ई हम बुझब नहि अबै छै जे हमरा सब सन लोकके नहि बुझि पाबि रहल छी जे एना किया होइ छै। तऽ ई जे छै से अहाँके आब एकरा एना कऽ बुझू जे कम नहि भेल यऽ से तऽ नहि कहबै हम। अच्छा, पहिलेके मात्रामे अनुपातमे कम तऽ भेल यऽ। तहन जे छै से एकर रेशियो अखनो बहुत एहिमे स्कोप छै। जी, अखनो जे छै से एहि चीजके हमसब भऽ सकैए 10% नियंत्रण कऽ सकल हेबै या 20% नियंत्रण, मैक्सिमम हमसब देखै छियै 25% नियंत्रण कऽ सकल हेबै। 75% अखनो जे छै से अहाँके अनुत्तरित छै। ई जे छै से नहि सॉल्व भेल यऽ प्रॉब्लम। 75% अखनो, 25% हमरा सबके एनालिसिस छै जे आइसँ 1 दशक पाछूके यदि बात करबै तऽ 25% रुकलैए। तऽ एहिमे जे छै से मैन पावर के उपलब्धता एकटा पक्ष छै। मैन पावर के उपलब्धता मात्र एकटा पक्ष, मैन पावर तऽ बढ़लै। तहन जे छै से आब एहिठामसँ रेफर होवला पेशेंट सब किया रेफर होइ छथिन मैक्सिमम, जाहिमे कि अहाँके क्रिटिकल डिजीज के पेशेंट सब, जिनका वास्तवमे क्रिटिकले डिजीज रहै छै। आब क्रिटिकल डिजीज के मैन पावर जनकपुरमे अखनो नहि छथिन, सबसँ 1 नम्बर बात। तऽ एहि किसिमके बीमारीके इलाज करऽवला एहिठाम मैन पावर नहि छथिन, 1 नम्बर बात। तकर बाद जे छै से आब ओकर पाछूके कहानी की होइ छै ने जे मैन पावर किया नहि हेतै, जहन पूरा नेपालमे रहै छै तऽ रहि सकै छियै। जी, एहिठाम कोनो संस्था नहि भेलै जे हुनका टिका सकै, चाहे सरकारी स्तर पर होइ चाहे प्राइवेट स्तर पर होइ, लेकिन ओ मैन पावर जे छै से अहाँ टिका सकबै तऽ अहाँ लग रहत, किया नहि रहत। हुनका सबके यदि आय आर्जन करऽके छै, उपार्जन करऽके छै, तऽ 2 नम्बरमे जे छै से अहाँके ओहन कोनो संस्था नहि होबऽ सकलै। 3 नम्बरमे जहाँ तक हमसब देखै छियै जे अपनेके ग्राफ डाउन हरेक क्षेत्रमे भेल छै। अच्छा, हरेक क्षेत्रमे ग्राफ डाउन भेल छै। स्वास्थ्योमे जे छै से बुझियौ जे आब नीचा नहि गेल छै तऽ स्टैटिक रहि गेल छै। किछु ओहिमे 10 वर्षमे तऽ आगू गेल छै, लेकिन जतऽ जायके चाही ओहिसँ बहुत पाछू छी अखनो अपने सब। शिक्षामे नीचे चलि गेल छै। हमसब जहिया पढ़लियै जनकपुरमे तहियासँ अखनमे जे छै से ग्राफ नीचा चलि गेलै। चोरी के लऽ कऽ, फलना के लऽ कऽ, चिल्ला, विभिन्न कारणसँ अहाँके ओ ग्राफ नीचा चलि गेलै। हँ, समग्र अर्थतंत्रो जे छै से हम देखै छी जे मधेशके रेमिटेंस छोड़ि देबै तऽ ओ ग्राफ नीचे चलि गेल छै। तऽ हमर अपन एनालिसिस ई होइए जे समाजे जे छै से अहाँके एहन फेवरेबल नहि छै जे ई सब होइ। जी। एतऽके समाज सेहो तऽ फेवरेबल होबऽ पड़लै। एहिठामके नागरिक, एहिठामके जे छै से अहाँके हरेक इंडिविजुअल नागरिक, जखन कि ई तऽ अहाँके यदि एतऽ मेडिकल हबके रूपमे यदि एकरा विकास कयल जाय तऽ हम बासोपट्टी आ सुरसंड तकके पेशेंट जनकपुर आनल जा सकै छै। आखिर आँखिके तऽ पटना तकके अबै छै, तऽ हमसब आओर चीजके किया नहि आनि सकै छी? एतऽ तऽ यदि मेडिकल हबके रूपमे एकरा विकास कयल जाय तऽ किया नहि भऽ सकै? ओहि प्रति जे छै से अपनेके की छै जे नहि कहलहुँ जे ई दू तीन टा पक्ष छै, दू तीन टा एक स्टेक होल्डर सब भेलै कि अब एकटा स्टेक होल्डर जे अपनेके क्लाइंटे भेलै, पेशेंटे छै, तऽ ई पेशेंटोके ई चीज होबऽ पड़लै सबसँ पहिले जे हमरा ई चीज चाही। एकटा सोसाइटीमे सेहो हमसब देखै छी जे बहुत एकटा स्ट्रॉन्ग फीलिंग जे आत्मनिर्भरताके, जी, पर निर्भरता भेलै ने, हम अपने सब पर निर्भर छी हँ स्वास्थ्यके लेल। यदि काल्हि खुदा ना खास्ता अपनेके घरमे ककरो बड़का बीमारी भऽ गेलै या हमरे घरमे भऽ गेलै तऽ ई कते दुखद बात छै जे हमरा आब एतऽ नहि हेतै, हमरा बाहर जाय पड़तै, ओ दुखके बात छै। तऽ ओ फीलिंग दुख तऽ आबऽ पड़लै ने लोकके जे ई किया भऽ रहल छै। ओ चीज नहि भऽ रहल छै जहाँ तक हमरा बुझाइ सोसाइटी लेवल पर आदमी एकरा बहुत लाइटली लऽ रहल छै सबगोटा। माने एकरा स्ट्रॉन्ग कयल जाय, एकरा अहाँके स्वास्थ्य संस्था के मजबूत ओहिमे सबगोटा के पहल होबऽ पड़लै ने, इंटरेस्ट सबगोटा के होबऽ पड़लै। तऽ हम तऽ डॉक्टर छी, अपने एकटा बुद्धिजीवी पत्रकार छी, तऽ हमरा अहाँके सन जे छै से ई कंसर्नके विषय भेलै। जिनका कंसर्न नहियो छै, यदि केओ जाइ छथिन तऽ ओ ओहि बीच पर हुनका कते फील आब अहाँ अपने अहाँके इंटरेक्शन होइत, लेकिन हम जहाँ तक बुझै छियै जे सर्विस क्लाइंट छथिन, जे अपनेके सेवाग्राही छथिन, ओ सब एकरा बहुत लाइटली लै छथिन। जी, जे हमरा काठमांडू जाय पड़लै, हमरा विराटनगर जाय पड़लै, एकरा हुनका सबके घोंचै नहि छै चीज की। हमरा अहाँके तऽ घोंचि रहल अइ जे हिनका सबके जाय पड़ि रहल छै, लेकिन जे सेवाग्राही छथिन हुनका सबके अखनो नहि घोंचि रहल छै ई चीजके पीड़ा हुनका सबके नहि, ओ सब लाइटली लै छथिन। हमसब जनकपुरमे पाछू छियै आ विराटनगर ओ सब केना आगाँ? जी, तऽ एहिके पाछू जे छै ने कहानी है, जहाँ हमर लिमिटेड नॉलेज, जी हम ई नहि कहब, हमर लिमिटेड नॉलेज ई छै जे देखियौ जाबे तक कतौ भी सरकार के तरफसँ जी कोनो बड़का प्रोजेक्ट नहि आबै छै ताबे तक ओहि जगहके विश्वके विकास नहि भऽ सकै छै। यदि चितवन एकटा मेडिकल हब बनलै तऽ ओहिके बैकबोनमे छै कैंसर हॉस्पिटल। जी जी, यदि कैंसर हॉस्पिटल ओहिठाम नहि रहितै तऽ आइ चितवन जे छै से स्टेज पर नहि रहितै। तहिना अपनेके विराटनगर बनलै से बीपी के कोइराला इंस्टीट्यूटसँ बनलै। धरानमे चूँकि कोनो पोटेंशियले नहि छलैए, लेकिन धरानके यदि कॉलेज ओहिठाम नहि बनितै तऽ आइके डेटमे जे विराटनगर अखन डेवलप भेल छै तऽ ओ चीज डेवलप नहि होइतै। तऽ ई ब्रांडिंग जे छै से ठाउँके अहाँके एकटा गवर्नमेंट इंस्टीट्यूट हुए या जे छै से एनजीओ फंडेड इंस्टीट्यूट हुए, इएह सब कऽ सकै छै। आब जाबे तक ओ चीज नहि होइ छै ताबे तक प्राइवेट हॉस्पिटलके या प्राइवेट कोनो भी एकटा जे छै से व्यक्तिके ओते पोटेंशियल नहि छै जे हम 50 करोड़ 100 करोड़ 200 करोड़ या 1000 करोड़ लगा कऽ कोनो एहन एकटा संस्था बना देबै जे अहाँके पूरा क्षेत्रेमे एकर ब्रांड भऽ सकै। विराटनगर आगू बढ़लै तऽ ओकर बैकबोनमे वएह छै धरान। हमरा एकटा डॉक्टर साहब जे मने नर्सिंग होम सेहो खोलने छथि, एस के सिंह डॉक्टर साहबके कई दिन पहिने हमसब एहिठाम बजेने रही, तऽ हुनका सङ्गे इएह प्रश्न हमर रहै, इएह जिज्ञासा रहै। तऽ ओ कहलखिन एकटा बात जे जनकपुरसँ रेफर भऽ कऽ काठमाण्डू चलि जाइ छै ओ हमरा पचैए, लेकिन जनकपुरसँ विराटनगर किया जेतै? हँ जाइ छै। आब हमरा सबके काव्यासँ हमसब नहि विराटनगर पठबै छी, हमसब काठमाण्डू पठेली लेकिन ओतऽ नहि पठबै छी। आब जनकपुर अञ्चल अस्पताल माने प्रादेशिक अस्पताल जे छै ताहिमे की होइ छै, पेशेंटके चाप बहुत बेसी छै, आ ओकरा सबके राखऽके सेहो समस्या या सिक्योरिटीके एकटा जे समस्या छै जे कनिको इम्हर उम्हर भऽ गेल तऽ ओहो हुअ लगै छै, ओहिपर अपनोसँ हमरा रहल जे कतेक अथी छै। तखन ओ सीधे जे छै से ओसब अहाँके रेफर करै छै, जखन कि ओहिठामसँ रेफर भेलाके बाद यदि ओसब यदि प्राइवेट नर्सिंग होममे कऽ दौ तऽ ओहिसँ बढ़िआँ जे ओ नहियो गेलासँ भऽ सकै छै जे हुनका पड़ै। अपनेके अनुभव की कहि रहल अइ रेफरल सम्बन्धी? अपनेके एना छै जे जनकपुरे के नहि सबठामके बीमारी छै हमरा बुझाइया जेना किछु लिमिटेड हमरो सबके इंटरेक्शन होइया तऽ की होइ छै जे किछु सेवा जेना हमसब निःशुल्क डायलिसिसके सेवा जानकी हेल्थ केयरमे विगत 6-7 वर्षसँ दऽ रहल छी। हमसब एहि भेगेमे बुझियौ जे 4 जिलेमे सबसँ प्रथम बेर प्राइवेट संस्थामे डायलिसिस चालू केलियै। ओहिमे जे छै से नेपाले सरकारके सेवाके अन्तर्गत निःशुल्क डायलिसिस, पेशेंटके नहि पे करऽ पड़ै छै। तऽ ओहिमे हमरा सबके अनुभवमे, आ ओहि लेल हमसब शुरू केने रहियै जे हमरा व्यक्तिगत रूपमे बहुत खराब लागए जहिया जनकपुरके किडनी बिरामी सबके, तहिया अंचलो अस्पतालमे, आइसँ 7 साल पहिले अंचल अस्पतालके डायलिसिस विभाग बहुत छोट रहै आ ओहिठामके किडनी बीमारी सबके जनकपुरके बहुत दुरावस्था रहै, जे एतऽसँ लऽ कऽ विराटनगर, चितवन, काठमांडू सबते जनकपुरके किडनी पेशेंट अपनेके भेट जेतै। ओकरे हमसब मद्देनजर करैत जे छै से सेवा स्टार्ट केलियै। तऽ ओहिमे की होइ छै जे अहाँके केओ ककरो ई जानकारी नहि दै छै। यदि ककरो डायलिसिसके जरूरत छै भऽ रहल छै, हँ, आ जनकपुरमे यदि उपलब्ध छै, ई तऽ हुनका सबके बुझल रहै छै, पेशेंटके नहि बुझल रहै छै। जी, अहूँके बुझल अछि पेशेंटके मात्र डायलिसिस कऽ देबै, ई पेशेंटके आब जे छै से नॉर्मल इलाज छै डायलिसिस। ओहि सम्बन्धमे जे छै से केओ ककरो नहि, हमरा सबके हमसब जे छै से पेशेंट अपने बुझैत तुझैत कहुना आबि गेल तऽ आबि गेल। हमसब किछु पब्लिसिटियो हल्का फुल्का करेलहुँ, हल्का फुल्का रेडियो एफ एम मे चलवा देलहुँ। चूँकि ओ बहुत नाफामूलक नहि छलियै तऽ हमसब हॉस्पिटलो कोनो ओहिमे बहुत इंट्रेस्ट नहि लै छलियै, लेकिन हमर जे ओहि सम्बन्धी एकटा अनुभव जे से हम शेयर कऽ रहल छी। तऽ ओहिमे हार्डली जे छै से कोनो बाहरके हॉस्पिटलसँ हमसब पेशेंट पबै छलियै, बहुत कम। यदि जनकपुरसँ बाहर लोग चलि जायत, लेकिन जनकपुरे में छै से बात ओकरा बुझल कोनो हॉस्पिटल में डायलिसिस के आवश्यकता पड़तै तऽ हुनका ई जानकारी नहि देल जाइ छै जे अहाँ फलाँ ठाम चलि जाउ, तऽ ओहन पेशेंट सब जाइ छलखिन। मने कम्युनिकेट नहि भऽ रहल छै जे स्वास्थ्य क्षेत्रमे जे एहनो भऽ सकै छै ने जे जे चीज जे छै से अपनेके रमन मिश्रा डॉक्टर साहब देख सकै छथिन, उहे चीज जे छै से विराटनगरके डॉक्टर देखतै, तऽ एहिठाम किया नहि करायल जाय? दोसर चीज ई पक्ष छै, है ना, ई पक्ष नहि छै से तऽ नहि कहि सकै छी। तऽ हम एहि सन्दर्भमे तऽ छै ई चीजके हमहूँ साक्षी छी जे कतेक बेर अहाँ सेवा धेने छियै, सब चीज तैयारी केने छियै, लेकिन फेर पेशेंट जे छै से घुमि घामि कऽ चलि जाइ छै बाहर। आब एहिके एकटा एकटा पक्ष भेली, लेकिन सब पक्ष इएह छै से कहनाइ मुश्किल छै। तहन जे छै से एकर समाधानो आसान नहि छै। आब ई तऽ स्वास्थ्यकर्मी सबके बीचके बात भेलै। सर डॉक्टर साहब, ओना तऽ अपनेके जानकी मेडिकल कॉलेजके सेहो अनुभव है, ओ अनुभव सुखद हेतै से बात हमरा नहि बुझल है। पत्रकारके रूपमे हमरा जे कहब तऽ चूँकि बेर बेर जानकी मेडिकल कॉलेजके चक्कर लगबै छलहुँ, घुमै छलहुँ न्यूजके क्रममे, लेकिन जे किछु एहिबेर तऽ फेर कोटा भेटलैए विद्यार्थी पढ़ऽके, एहिबेर प्रादेशिक अस्पतालके सेहो भेटलै, एहि सबसँ किछु स्वास्थ्य क्षेत्रमे सुधार हेतै? आब खराब तऽ नहिए हेतै, आ सुधार कते हेतै, केना हेतै, ई जे छथिन इंस्टीट्यूट, सबसँ पहिले तऽ हम जे छै से बधाइए देबनि। MIHS जे छै से एकटा कार्यक्रम, शैक्षिक कार्यक्रम स्टार्ट कऽ रहल छथिन, आ तकर बाद जे छै से शुभकामना सेहो देबनि एहि कार्य प्रति। तहन जे छै से अपनेके मेडिकल एजुकेशन जे छै से बहुत कॉम्प्लेक्स चीज छै। अच्छा, बहुत कॉम्प्लेक्स चीज छै। अपनेके एकटा हॉस्पिटल चलेनाइ अहाँके 1000 बेड के ओ तऽ आसान काज छै, पढ़ाइ चलायब जी, आ ओ ओहिठाम डिग्री देनाइ है ना, ओ एजुकेशन जे छै से अपने, कियाकि ओहिमे लगभग 18-19 टा डिपार्टमेंट छै, विशेषज्ञ आदमी चाही, टीचर। यदि अहाँ वास्तवमे एकटा वर्ल्ड क्लास आ एकर जे छै से अपनेके कहबै जे अथी स्टैंडर्ड्स बहुत हाई छै, कियाकि नेपालके एजुकेशनके मान्यता अमेरिको दऽ रहल छै कतहु ने कतहु। अहाँ एहिठामसँ पढ़ेलियै तऽ ओकरा ओ अपना लाइसेंसिंग लऽ कऽ डायरेक्ट ओहो अलाउ कऽ रहल छै, तऽ ओकर एकटा स्टैंडर्ड हाई छै। तऽ ई चैलेंज छै अहाँके जे 18-19 टा डिपार्टमेंटमे हरेक डिपार्टमेंटमे अहाँ 3 टा 4 टा फैकल्टी रखबै, आ तकर बाद सबके जे छै से एंगेज करबै। आ उपलब्धता जे छै से अहाँके नहि छै, डेफिनेटली नहि छै, जते नम्बरमे चाही ओते नम्बरमे, बट आब सब चीजमे चैलेंज होइ छै, इहो चैलेंज हेतै आ एकरा निर्वाह करबे करथिन ओसब। एहिसँ पॉजिटिव तऽ हेतै, पॉजिटिव एहि सेंसमे हेतै जे देखियौ अपने कहै छी जे जानकी मेडिकल के निगेटिव छलैए सब चीज, तऽ आब एहि क्षेत्रके मैन पावरके तऽ जे ओहिमे इन्वॉल्व छलखिन हेँ फैकल्टी, तऽ हुनका सबके तऽ मजबूरिए बस छलखिन हेँ ओहिठाम। जी जी। तऽ आब एकटा दोसर स्थान भेट गेलै जे मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान, तऽ ओ गोटा सब एहिठाम आबि गेलखिन। तऽ आब जानकी मेडिकलके जे छै से मोनोपोली बन्द भऽ गेलै। कॉम्पिटिशन भेलासँ जे छै काज बढ़तै। आब ओ की भऽ गेलै जे आब फैकल्टीएके लेल, आब जे फैकल्टी जानकी मेडिकलमे छलखिन हुनका सबके कोनो ऑप्शने नहि छलै, अब न करने तऽ के करने, बाध्यता बस यही काम कर रहा डॉक्टर साहब। आब लगभग लगभग अहाँ देखबै तऽ जते फैकल्टी अहाँके मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमे एलखिन हेँ से ओतहिसँ आयल छथिन बहुत सारा। तऽ ओहिके चलते की भऽ गेलै, आब जानकी मेडिकलके तऽ एकटा मजबूरी भऽ गेलै जे भाइ हम पहिले जकाँ यदि चलायब तऽ फैकल्टी हमरा नहि भेटत, एकटा से बात भेलै। तकर बाद जे छै से अपनेके एकेडमिक्स जुड़लासँ हॉस्पिटलके साथमे जे छै से पॉजिटिव होइ छै किछु ने किछु। जतऽ नॉन एकेडमिक छै, जतऽ एकेडमिके नहि छै आ ओतऽ किछु एकेडमिक एक्टिविटी शुरू हेतै तऽ एहि सबमे जुड़तै। तकर बाद आब कते आगू जेतै, पोटेंशियल तऽ छै, लेकिन पोटेंशियल तऽ आब अहाँ कते ओकरा यूज करबै ताहि पर छै। तऽ ओ डिपेंड करै छै जे आब संस्थान केना कऽ चलै छै। यदि संस्थान बढ़िआँ जकाँ चलबै तऽ ई बहुत बड़का प्लेटफॉर्म छै अहाँके। एहिसँ जनकपुरमे बहुत रास परिवर्तन आबि सकै छै। जी एकदम, ई परिवर्तनकारी एकटा प्लेटफॉर्म छै, लेकिन आब ओ प्लेटफॉर्मके यूज कते करबै अपने, है ना। तऽ ओहिमे सब गोटेके जे छै से अपनेके एकटा सोच होबाक चाही, चाहे मुख्यमंत्री होथिन चाहे स्वास्थ्य मंत्री होथिन। तऽ शुरुआत ओतहिसँ होइ छै। हमसब देखै छी कि गार्जियन वएह सब भेल। जी जी। तो गार्जियन के यदि बुझेते जे भाई हमारा जनता धरान जाके क्यों इलाज कराएगा, विराटनगर जाके क्यों इलाज कराएगा, उसको जनकपुर में यदि हम धरान का इलाज दे देंगे तो that will be a very big point, positive point for me. एकटा तऽ से बात हुअ पड़लै। तऽ ओहि लेवल तक तऽ अहाँके जाय पड़लै। यदि हम अहाँ धरान तकके लेवलके इलाज देबऽ लगबै तऽ ओहिसँ भऽ जेतै। तऽ आब ओ करऽके लेल जे जते स्टेप्स जरूरी छै, तऽ सबसँ पहिले वएह छै जे अहाँ मैन पावरके लबियौ, मैन पावरके टिकबियौ, ओहन वातावरण दियौ। तऽ ई सिम्पल चीज सब छै। सरकारी स्तरमे बहुत चीज सम्भव छै यदि सरकारके इच्छा शक्ति छै। इच्छा शक्ति चाही। आओर डॉक्टर साहब ई तऽ भेलै जे छै से एहिठामके सिक्योरिटी एकटा चिकित्सकके लेल जी सुरक्षा कतेक अथी छै अहाँके नजरमे, चूँकि आब 9-10 सालके अनुभव की कहैया? तऽ आब सिक्योरिटी तऽ चिकित्सके लेल नहि, हम देखै छी सबके लेल चाही, लेकिन आब एना छै कि ओ तऽ रिस्क, हाई रिस्क मे रहै छै ने। जखन बीमारी के लगै छै अंतिम स्टेज में बहुत एहन रोगी अबै छै जे हमरा बुझाय मने 30 दिन में तऽ अपने लग 5-7 एहन अबैत हैत जे। तऽ ओहिमे एकटा जे छै से अहाँके बहुत जल्दो बल्दो विषय छै हमरा सबके क्षेत्रमे। हाँ भाई, कियाकि आए दिन मिसअंडरस्टैंडिंग हम कहै छियै होइ छै, है ना। मिसअंडरस्टैंडिंग आ मिसकम्युनिकेशनके छै, आ तहन किछु अवांछित क्रियाकलाप, अवांछित परिचालित चीज सब सेहो रहै छै एहि सबमे। जी जी। अहाँके टारगेट कऽ दै छै संस्थाके या डॉक्टरके, है ना। तऽ ई तऽ बहुत जरूरी छै। अहाँ यदि कतहु एहन सेंसिटिव काज कऽ रहल छियै तऽ सुरक्षाके बिना यदि आब यदि कार्यस्थल पर अहाँ सुरक्षित नहि छी तऽ तहन तऽ एहि किसिम जाहिठाम कि अहाँके एकदम सेंसिटिव काजमे छी, जान जा सकै छै, जान बाँचो सकै छै। हमर सबके तऽ ज्यादातर बिरामी बाहर छी, हमरे सबके नहि बुझल रहै छै जान जेबे करतै 100% की जान। तऽ एकटा कारण जे अहाँ कहै छलियै ने रेफर होबऽके, एकटा ओहो छै रादर, है ना, जे कते बेर किछु व्यक्ति सब ओहो कारणसँ विराटनगर चलि जाइ छै। हाँ, जे अपने के एहिठाम जीवक अवस्था नहि रहतै तऽ अपन रास्ते में जाओ अपन जेना छै। लेकिन हुनका सबके जहन हमसब कहि दै छी जे देखियौ आब हमसब तऽ नहि कहि सकै छी जे बचबे करता, है ना, या हमरा एनालिसिसमे एहि किसिमके बीमारी मरै बेसी छै आ बचै कम छै, ई बीमारी एहन भऽ गेलै। आ बीमारी एहन भऽ गेलै तऽ अहाँसँ झूठ बाजि देब हम जे नहि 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 मैनेज भऽ जेतै। डॉक्टर साहब ई कहू ने, बेसी सीरियस तऽ नहि ने छै, अच्छा, है ना। अहाँके पेशेंट छै आईसीयू में, अहाँके डॉक्टर साहब कोनो बड़का बात नहि ने, सीरियस छै, बचि तऽ जेतै ने। आब अहाँ की कहबै? अहाँ इएह चीज कहबै देखियौ आब बचता नहि बचता ओ तऽ हमरा नहि बुझल। हँ, ई बीमारी बहुत गंभीर भेलाके कारण ई छै जे एहन बीमारीमे कम आदमी बचै छै, जी जी, बेसी आदमी एक्सपायरे भऽ जाइ छै। तऽ तहन हमसब हुनका सबके च्वाइस देलहुँ, अहाँके च्वाइस ये अहाँ एतऽ इलाज कराउ, नहि अहाँके बुझाइए जे हँ भाई हम बाहरो लऽ जायब तऽ हमसब किया रोकबै। जी जी। एकटा कारण सेहो छै। आ ई बहुत सेंसिटिव चीज छै अहाँके सुरक्षा चिकित्सकके आ कोनो भी पेशाकर्मीके जे छै से समझ सम्पूर्ण समाजके दायित्व छै। अच्छा, ई 10 वर्षमे जी 10 वर्ष के 9 वर्ष के अंतरालमे अपने के एहन समस्या सब एलै कि नहि? भगवानके दयासँ हम बुझै छी जे नहि के बराबर आयल छै। हँ, नहिके बराबर आयल छै अखन तक, लेकिन भऽ सकै एक आधटा बहुत छोट इंसिडेंट्स। डॉक्टर साहब, एकटा हमरा जिज्ञासा अइ जे कि भऽ सकै अपनेके एकरा एवॉइडो कऽ सकै छी ई प्रश्नके, जे किछु डॉक्टरके एहन होइ छै जे जखन अहाँके ओहिठाम अहाँके मरि गेलै कोनो पेशेंट, एहिके बाद अहाँके सुरक्षा समस्या अबै छै, तखन बार्गेनिंगके नाम पर पैसा तीरल जाइ छै। जनकपुरमे तऽ एहन, चूँकि हमही सब न्यूज कएटा लिखलियै, ई 2-3 वर्षमे 10टा 12टा एहन घटना भऽ चुकलै जकरामे अहाँके 4 लाख 5 लाख 7 लाख 10 लाख तक पैसा अहाँके भाइ छै। ई ई ई की कहि रहल छी, ई की संदेश जा रहल छै? इएह चीज सबसँ बेसी डरावना पक्ष छै के, जे जनकपुरेमे नहि पूरा नेपालेमे कतौ ने कतौ ई चीज भऽ रहल छै। ई सबसँ डरावना पक्ष छै। जहाँ तक मोर्टेलिटी आ मृत्युके बात छै, तऽ हमरा अंडरमे हमरा बुझाइए हरेक महीनामे 2 से 3टा मृत्यु होइत हेतै। अब जखने वो अंतिम स्टेज में हम आब आईसीयू में, हम आईसीयू में यदि पेशेंट देखबै तऽ कोनो भी आईसीयू में यदि मोर्टेलिटी नहि हेतै तऽ एकर मतलब आईसीयू चलाए नहि रहल छी। जी। अहाँ सब सेफ केस राखै छी आ जे मरऽ वाला केस ओकरा पठाए दै छी, ओ तखने भऽ सकै छै। तऽ तहन जे छै से हरेक वर्षमे अहाँ एवरेजमे जोड़बै तऽ हमसब 30टा से 40टा मोर्टेलिटी हमरा अंडरमे होइ छै, जे हमही देखै छी आ उहे बिरामी मरि जाइ छै। तऽ हमसब की फॉलो करै छी जे हम कहलहुँ हँ अपनेके जे हँ, अहाँ यदि चाहबै जे सब पेशेंट एते इलाज करतै तऽ ओ दुखद बात तऽ छै, ओहिमे लॉस तऽ हुनके छनि, पेशेंटोके छै आ हमरो सबके छै। लेकिन यदि किनको इच्छा छनि जे हम पेशेंट लऽ जाइ तऽ हमसब नहि रोकै छी। हम देखै छी सबसँ बड़का बात से छै, अहाँ जे छै से एकटा निष्पक्ष एनालिसिस जे पेशेंटके छै ओ दियौ, बहुते बढ़ाओ कऽ नहि दियौ आ घटाओ कऽ नहि दियौ। जे की होइ छै ने जे आदमी सब कते बेर भऽ सकै, हमरा जेना बुझाइए जे हुनका सबके या तऽ पेशेंटके गंभीरताके बारेमे या तऽ पते नहि चलै छै, या लागल जे हमर पेशेंट गंभीरे नहि छलै, तऽ ताहिके चलते गंभीर छलै तऽ हमरा समयमे कहलहुँ किया नहि, हमरा समयमे कहि दितहुँ। ई तऽ भेलै बिरामी के अभिभावक। हँ, अभिभावक तऽ बिरामी तऽ नहि करै छी अभिभावक समस्या। लेकिन एकटा तहन भेलै जे अहाँके बार्गेनिंग होइ छै, ओ हम ओहो पर आबै छी। तऽ एकटा तरीका हमसब से अपनेने छी मोटा मोटी, हम बुझै छी जे ताहि कारणसँ हमरा सब लग व्यक्तिगत हमरा लगमे हम अखनो जे छै से हमर यदि पेशेंट कन्विंस रहै छै सब चीज ठीक छै, हमरा बुझल छै ओहिठाम ठीक भऽ जेतै। यदि हमरा 5% चांस बुझाइ छै पेशेंट गड़बड़ा सकै छै तऽ हम कहै छी अहाँके 5% तऽ रिस्क लेबऽ पड़त। हम 90% रिस्क लेब, 10% रिस्क अहाँके लेबऽ पड़त। यदि अहाँ 10% लेबै लए तैयार छी तऽ बहुत बढ़िआँ इलाज हेतै। यदि अहाँ नहि लेबऽ चाहै छी तऽ हम 90% कन्फर्म पेशेंटके सेहो हम कहै छी ठीक छै अहाँ जा सकै छी, ओहिमे कोनो खराबी नहि छै। इहो कहब जे छै से कतौ ने कतौ जनकपुर के स्वास्थ्य क्षेत्र के लेल तऽ खतरा छै। आब ई एना छै ने, जाबे तक बीमारी के कॉन्फिडेंस नहि आबै छै ताबे तक जे छै से चीज छै। लेकिन एकरा तऽ आब कन्वे तऽ करऽ पड़लै बाई चांस। आब यदि अहाँ जनै छी जे पेशेंट के 5% चांस छै मृत्यु होबऽ के, आ ओकरा यदि अहाँ 100% के जे मरबे नहि करत, नहि बुझल गेलै तखन विश्वास तहन जे छै आब बाई चांस ओ 5% मे अहाँ फँसि गेलियै तऽ तखने जे छै से ओ बिरामी अहाँके गर्दन पकड़ि लेत। डॉक्टर साहब अहाँ तऽ हमरा कहने नहि छलहुँ जे हँ 5% चांस छै। अहाँ नर्सिंग होम के कमाई कराबऽ के लेल एतेक अथी के लिए जे जेना नहि, ओ तऽ हम एकदम सिंपल फंडा छै, अहाँके 10% चांस छै तऽ हम 10% कहब। अहाँके इच्छामे जे हँ 90% डॉक्टर साहब कहै छथिन ठीक तऽ हम राखब, 10% तऽ कहि रहल छथिन। एना छै डॉक्टर साहब, इहो चीज ई नहि होइ छै जे अहाँ 10% हमसब एकदम ई नहि कहै छी। देखियौ जखने पेशेंट आईसीयू मे लैंड केलकै, अहाँके पेशेंट बाजै छै नहि बाजै छै, चलैत एलै खसैत एलै पड़ैत एलै, ओहि सब कोनो लेना देना नहि छै। ओकर एकटा हमरा सबके मोर्टेलिटी के प्रेडिक्शन रहै छै जे हँ ई किसिमके बीमारी छै ताहिमे एते परसेंट छै तऽ छै तऽ छै, भले ही हम मैनेज कऽ सकै छी, लेकिन अहाँ मोर्टेलिटीके रिस्क तऽ लेबै ने। अहाँ लेबै तऽ हमसब इलाज करब, नहि अहाँ लेबै तऽ अहाँके जे नीक लागत, अहाँके नीक लागत जे हँ भाइ हमरा एहिसँ बढ़िआँ इलाज कतहु भऽ जायत, या दोसर ठाम डॉक्टर साहब हमरा एहिसँ बेसी रेस्पॉन्स करता, तऽ ओहिमे कोनो अन्यथा नहि लै छी हमसब। तऽ ताहि कारणसँ हमरा सबके ई तरहके समस्या कम होइ छै। तखन भेलै जी डॉक्टर साहब जे छै से बजिते बजिते हमरा एकटा जी मनमे आयल जे ई तऽ अपने छियै, मने आब एखन सबसँ बेसी पेशेंट देखै छियै, सबसँ नाम चलल है अपनेके, तऽ अपनेके लेल तऽ ई माफ हेतै। लेकिन दोसर जे डॉक्टर रहतै, जे नया डॉक्टर रहतै, तकर नर्सिंग होम वाला सब माफ कर देतै? करत ओकरा कहतै कि जे अहाँके हमरा जे कमाई तो खत्म कर रहल छै, एना जे ओ कहतै ओना तऽ ओकरा तऽ अहाँके कनिके दिनमे भगा देतै अहाँके। ओ भर पड़ि रहल छै। लेकिन हम जहिया नहियो एक नंबर पर रहियै या हम जहिया बहुत छोटो रहियै, हम सब तऽ आईसीयू शुरू केलियै तऽ हमही जनकपुरमे सबसँ पहिल बेर आईसीयू सर्विस स्टार्ट केने छियै जहिया जनकपुरमे, तहिएसँ हमसब ई चीज फॉलो करै छी। ई नहि जे हम आईसीयू चलि रहल छी तऽ हमर ध्येय ई नहि छै जे हम अहाँके कमा कऽ कते देब। पेशेंटके इच्छा होबऽ पड़लै उपचार कराबऽके, हमर जे छै से अपनेके एबिलिटी होबऽ पड़लै ओकरा इलाज कराबऽके, आ तहन अहाँके एकटा प्लेटफॉर्म ये तो ओ चीज अहाँके ओहिना हमरा बुझाइ हॉस्पिटलो ओनर सब मोटा मोटी वएह बुझै छथिन। हँ, दुख तऽ सबके लगै छै, दुख तऽ एज अ डॉक्टरो हमरा लगैया जेकरा हम ठीक कऽ सकै छलियै, लेकिन ई आदमी बात नहि बुझि कऽ जा रहल छै। लेकिन ओ जाइ छै तऽ जाही देबऽमे सबके भलाई छै, कियाकि यदि ओ मेंटली प्रिपेयर नहि छथिन तऽ हुनका जबरदस्ती राखि कऽ नहि कऽ सकै छी। एक नम्बर बात। दू नम्बर बात भेलै जे भऽ सकैए अहाँके लागत जे हमर पेशेंटके लापरवाही कऽ कऽ मारि देलक, जे ओहिमे डॉक्टरके लापरवाही छै, डॉक्टर सही ट्रीटमेंट नहि केलकै, या डॉक्टरके जे छै से अहाँके मिसजजमेंट तऽ आब केओ कऽ सकैए जी, है ना। मिसजजमेंट जे छै से अहाँके ककरो सङ्गे भऽ सकै छै। डॉक्टर यदि भरि दिनमे 200 डिसीजन लेतै तऽ भऽ सकैए 2टा डिसीजन गलतियो लेतै, हमहूँ लैत हेबै। कते बेर हमहूँ सब रिव्यू करै छियै जे हँ ई डिसीजन हमर सबके गलत छलै। ओ एकटा बात भेलै। तऽ आब एहिमे सबसँ बड़का समस्या ई छै जे अपनेके जे आ ई बहुत हमरा सबके दुख लगैए, सबसँ बेसी दुख लगैए जे एकटा कानूनके जे छै से अहाँके कानूनी राज्यके प्रति उपहास। कानून की कहै छै एहि विषयमे? तऽ कानून ई कहै छै जे यदि हमरा डॉक्टर सुजीत कुमार झाके उपचारमे जे छै से कोनो समस्या बुझायल, हमरा भेल जे हमर पेशेंट ओहिके वजहसँ बिगड़ि गेलै, तऽ हम जे छै से ओहिके निकाय छै ओहिमे निवेदन देबै। ओ निवेदन जे छै से अहाँके नेपाल मेडिकल काउंसिलके जेतै। Nepal medical council is the proper authority ji to investigate this case. ओ अपना तरफसँ इन्वेस्टिगेट करतै, कियाकि ओकरे बुझल छै ने एहि सम्बन्धी। मेडिकल काउंसिल तऽ ककरो बाबूजीके देन नहि छै, ककरो संस्था नहि छै, ओहिठाम बहुत सीनियर व्यक्ति सब छथिन। हँ, तऽ ओ सब इन्वेस्टिगेट करै छथिन आ तहन जे छै से जे उपयुक्त हुनका सबके बुझेतै, यदि गलती तऽ गलती ओकरो तोकल छै जी जे अहाँ एहि किसिमके गलती केलियै तऽ अहाँके ई दण्ड सजाय अहाँके जे छै से देल जायत। तहिना जे छै से अहाँ मानहानि यदि करऽ चाहै छियै जे हमरा एहिके वजहसँ हानि भऽ गेलै, सपोज जकरा कंज्यूमर कोर्ट कहै छै। आब नेपालमे तऽ हमरा प्रैक्टिस नहि बुझल कंज्यूमर कोर्टके की केना छै, इंडियामे जे छै से डॉक्टर सबके सेहो कंज्यूमर कोर्टमे धऽ देने छै। अहाँके यदि हानिए भऽ गेल तऽ अहाँ ओतहुसँ जे छै से कानूनी रूपसँ अदालतमे जाकऽ जे हमर एहि किसिमसँ ओहिठाम भेलै, एहिठाम हानि भऽ गेलै, नुकसानी भऽ गेलै, अहाँ ओतहुसँ जे छै से क्षतिपूर्ति लऽ सकै छी। ई भेलै कानूनी राज्यके एकटा कॉन्सेप्ट छै, जे कॉन्सेप्टे नहि छै, ओ होबऽके चाही, लेकिन एहिठाम एकर 0.05% फॉलो नहि होइ छै। जे भेलै ठीक छै, मोर्टेलिटी भेलै भेलै, ओहिठाम ककरो गलती छै या नहि छै ओहि तरफ केओ जेबे नहि करै छै। अनुसंधानके विषय भऽ सकै छै जे, लेकिन आब ओ अनुसंधानसँ बेसी की जे ताला मारि देलक। आब नर्सिंग के होमके संचालक सबके तऽ 4 दिनमे जतेक अथी हेतै ताहिसँ बढ़िआँ जे बहुत पीड़ादायी छै। आब ओ अहाँ हो हल्ला करऽ लगल जे ओहिठाम 10टा पेशेंट छै, ओ अहाँके रेपुटेशन खराब भऽ गेलै, जेहो पेशेंट छै ओकरो लगलै जे भाइ है ना। आ ओहि प्रति तऽ समाजके बुझऽ पड़लै आ एहिठामके सब स्टेक होल्डर होबऽके की चाही, तऽ होबऽके ई चाही जे अहाँके जे छै से पर्याप्त अहाँके जे छै से कानूनी उपचार छै ओहि सब चीजके। तऽ कानूनी उपचार दिस नहि जायके प्रति जे छै से सब आदमीके अपन अपन रोल छै। कते बेर वएह कहलहुँ जे हॉस्पिटल संचालक सब छथिन हुनका सबके होइ छै जे अब बहुत झंझटीला रास्ता छै, ओहिमे हमर अल्टीमेटली लॉस बहुत अइ। हालाँकि कतहु ने कतहु किछु इंस्टीट्यूट सब जे स्ट्रॉंग इंस्टीट्यूट सब जेना चितवने मेडिकल कॉलेजमे अहाँके जे छै से ओ सब स्टैंड लऽ लै छै, अहाँ जाउ कतऽ केस करब हम अहाँके कम्पनसेशन, ओ बहुत बिरले होइ छै। लेकिन जाहिठाम कि इंस्टीट्यूट सब स्टैंड लै छै जे हम अहाँके कोनो कम्पनसेशन नहि देब, तऽ ओहन स्टैंड लेबऽमे हॉस्पिटलो ओनर सब कतहु ने कतहु पाछू हटि जाइ छथिन। तकर बाद जे छै से किछु नहि कहलहुँ जे अहाँके ग्रुप सब छै, हमसब सुनै छियै, या किछु ओहन अवांछित व्यक्ति सब छै, आ मरलै केओ आ ओकरा लेल हल्ला कऽ रहल छै तेसरे व्यक्ति, तऽ ओहन व्यक्ति सबके किछु आओरो मोटिव रहै छै जे भाइ आब तऽ एहिसँ कमाइ केना हेतै, तऽ मरलै तेस केओ नहि केओ आ ओहिठाम हल्ला कऽ रहल छै तेसर व्यक्ति। तऽ ई एकटा ओहो कारणसँ जे छै तऽ ई नियंत्रण करनाइ जे छै से मात्र एक आदमीके वशके बात नहि छै, एहिसँ समग्र रूपमे जे छै से कतहु ने कतहु लॉस छै। अच्छा डॉक्टर साहब, एकटा आओर जे छै से जिज्ञासा जे छै से बहुते आदमीके इच्छा होइत हेतै जे अपनेसँ पूछी जे सामान्यतया जखन एकटा नाम चलि गेल तऽ नर्सिंग होम खोलि लै छै। जी। अपने क्लिनिक तक मात्रे सीमित रखने छियै, दोसर नर्सिंग दोसरके नर्सिंग होममे काज करै छियै। कहियो मनमे नहि अबैए जे हमरो एकटा बड़का नर्सिंग होम होय, बरु पेशेंट कनि कमे देखऽ पड़ितै आ आमदनियो बेसी होइत, से कहियो मनमे होइ छै? हमसब कहियो अपन ई पेशाके व्यावसायिक दृष्टिकोणसँ बहुत नहि देखलियै। अच्छा। हँ, व्यवसाय एहि लेल नहि देखलियै, हमरा बुझाइए जे जेना हमरा सबके एहिमे इन्वेस्टमेंट नहि भेलै कहियो भगवानके कृपासँ, है ने? बहुत नगण्य इन्वेस्टमेंट, जीरोए इन्वेस्टमेंटमे हमर सबके पढ़ाइ लिखाइ भेलै सब दिन। तऽ हमरा पर कहियो जे छै से एहि तरहके प्रेशर नहि रहलै जे हमरा एते पैसा कमा के एते पैसा सधाबऽके। एक नम्बर बात तऽ हमरा से बुझाइ छै। तऽ व्यावसायिक दृष्टिकोणसँ हम अखनो क्लिनिको सञ्चालन करै छी तऽ हम व्यावसायिक दृष्टिकोणसँ बहुत नहि देखै छियै। आ तहन हमर समकक्षी जते डॉक्टर साहब सब छथिन हमरा सङ्गे आयल, तऽ लगभग लगभग सब गोटाके अपन अपन हॉस्पिटल छनि। तऽ हॉस्पिटलके प्रति हमरा ई बुझाइ छै जे चलेनाइयो बढ़िआँ बात छै, यदि सब गोटा चला रहल छथिन तऽ बढ़िआँ बात छै, लेकिन हम कनि परफेक्शनिस्ट आदमी छी। हँ, परफेक्शनिस्ट आदमी भेलाके कारण की होइ छै जे अहाँके जाबे तक अहाँके सही माहौल, सही टीम, सही चीज, सब चीज नहि भेटतै तऽ भऽ सकैए हम नहि जाइ ओहि तरह। हमरा हमरा जे छै से एकटा व्यावसायिक दृष्टिकोणसँ हम नहि देखै छी। हम बुझै छी हम यदि काज करबै तऽ एकटा भऽ सकैए अलगे करबै की किछु अलगे करबै। तऽ आब अलग करबै तऽ ओहिमे समस्या ई छै जे मार्केट खराब छै। हम बहुत अलग करबै तऽ अल्टीमेटली हमरे जेहन बहुत प्रोवाइडर सब छै, हुनकर सबके अपने तरीका सब छै इन्फ्लुएंस करऽके, जे छै से चलन मार्केटके कैप्चर करऽके, हमसब ओ सब नहि कऽ सकै छी। अच्छा, इष्ट मित्र तऽ कहिते हैत ने, कर कुटुम्बके लोक सब तऽ कहिते हैत ने जे ओ अहूँ नर्सिंग होम खोलू? कहै कि? अच्छा, कहै छथिन। बहुत गोटा सुझाव दै छथिन, सलाह दै छथिन। तहन हम नहि कहलहुँ जे हम शुरूमे इंटरेस्ट लेने रही, आइसँ भऽ सकैए 2-3 साल पहिले पहिले कहने रहियनि जानकी मन्दिर जीके बाबाके महन्थके कहने रहियनि अहाँ एकटा ट्रस्टके अस्पताल खोलू, है ने, जे जनकपुर सब जेहन क्षेत्रमे जे छै से एकटा कोनो ओहन अस्पताल भेनाइ जरूरी छै। तऽ व्यावसायिक आब जखने अहाँ निजी सर नर्सिंग होम देखबै तऽ एकटा व्यवसाय भऽ जाइ छै। व्यवसायके बहुत सारा लिमिटेशन रहै छै। एकटा जे बात कहलियै अपने अहाँ एक नम्बर पर केना आबि गेलियै, तऽ एक नम्बर पर हम ओहि दुआरे आबि गेलियै हम व्यावसायिक दृष्टिकोण नहि रखलियै। हँ, लेकिन हम यदि आइ नर्सिंग होम खोलै छियै तऽ ओहिमे करोड़ोके लगानी होइ छै। करोड़ोके लगानी तऽ हम कतहु बैंकेसँ लेबै, लोने लेबै, ब्याज ओकर तिथि पड़लै, तऽ हमर प्रैक्टिस आमदनी जे प्रैक्टिस करैत हेबै ताहिसँ बेसी होइत हेतै ने? बहुत ज्यादा ओहिमे ओहि अनुपातमे आमदनी नहि बढ़ै छै। आब हमर क्लिनिकमे देखियौ हमर आमदनी जीरो छै, अथी लगानी जीरो छै, लगभग जीरो कहि देबै तैयो हेतै। आ ओहि अनुपातमे हमरा हमरा मोन होइ छै तऽ हम ककरो 25% छूट कऽ दै छियै। ओवरऑल हमसब अखनो जे छै से अपन टोटल आमदनीके 20% 25% हमसब छोड़ि दैत रहै छी, छूटेमे जाइ छै। तऽ ओहिके प्रेशर एहि लेल नहि छै जे ओहिमे लगानी नहि छै। जी। तऽ एकटा कारण हमरा नर्सिंग होम खोलऽके ओहो नहि छै जे छै अहाँके जे हमर प्रैक्टिस बिगड़ि जेतै। तहन हम जे जाहि हिसाबसँ लोकसबके हेल्प कऽ दै छी फाइनेंशियली, आ एकटा कॉस्ट कटिंगमे हमसब रहै छी जे हँ कमसँ कममे भऽ जाय पेशेंटके, तऽ एकटा ओ प्रैक्टिस भऽ सकैए हमर बिगड़ि जेतै। हमरा जेना बुझाइए जे एखनके अवस्थामे यदि हम नर्सिंग होम खोलि देबै तऽ हमरा पर तऽ एकटा प्रेशर रहतै, भाइ वर्षके 1 करोड़ रुपैआ तऽ हमरा बैंकेके ब्याज अइ। जी जी। तऽ ओ बुझाबऽके लेल जे छै से हमरा प्रोबेबली गलत रास्ता पर चलि जेबै फेर। या जे छै तेकरे मजबूत कयल जाय, जे जनकपुरमे छै तेकरे मजबूत कयल जाय। हँ, ओ मजबूत करऽमे कोनो हर्जा नहि छै। ओहिमे जाबे हमसब छियै, जाबे तक एते दिन तक हमसब केनही छियै, आरो ओकरा मजबूत कयल जाय ओहिमे कोनो हर्जा नहि छै। तऽ हमर अपन व्यक्तिगत दृष्टिकोण नर्सिंग होम सम्बन्धी भए जे करी तऽ एकदम किछु अलग ढङ्गसँ करी, आ नहि करी तऽ ओ जएह छै ओहने बना कऽ एकटा आओर थेप कऽ की फायदा। जी जी। लेकिन आब ओहिमे कहबे केलहुँ, आब बाबा सबके कहलनि तऽ बाबा सबके तेहन पॉजिटिव रिस्पॉन्स नहि रहै, सम्भव नहि भेलनि हुनका सबके लेल। लेकिन हमरा एखनो बुझाइए जे जनकपुर क्षेत्रमे जे छै से एकटा कोनो ढङ्गर सरकारिए होइ या अर्ध सरकारी होइ या ट्रस्ट होइ, जकर तकर बहुत ज्यादा आवश्यकता छै। डॉक्टर साहब, बहुत डॉक्टरके विषयमे न्यूज सब अबैत रहै छै जे नेपालसँ पलायन भऽ गेलै। जी। एते तक कि जनकपुरके तऽ बात नहि, काठमाण्डूके डॉक्टर सब जकर सब बढ़िआँ बढ़िआँ सब प्रैक्टिस छै ओ सब छोड़ि कऽ यूरोप जाइ छै। अपनेके कहियो मनमे नहि भेल जे हमहूँ जैतहुँ उम्हरे। उम्हर हमर सबके लग्जरियस लाइफ होइ छै, ओतऽ के कनिक अलग होइ छै, एहिठाम अहाँ कतबो करबै तऽ ई सम्भव नहि छै। जी जी। हमर सबके इष्टे मित्र सब जे छै से हमर सबके बैचेमे जे छै से लगभग 50% के लगभगमे डॉक्टर साहब सब जे छै से माइग्रेट कऽ गेल छथिन। तऽ एहिमे की होइ छै ने जे आदमीके वएह कहलहुँ जे पैशन एकटा होइ छै आ एकटा अपन मानसिक आदमीके जे छै से आवश्यकता होइ छै। तऽ कतहु ने कतहु जे छै से विदेशमे पैसा तऽ छै, भौतिक सुख छै, पैसो छै, लेकिन अहाँके ओतऽ जे छै से अपनापन नहि। जी you are no वन, अहाँके आइडेंटिटी नहि। एक नम्बर। दू नम्बर की होइ छै ने जे ओहिठाम अहाँके इज्जत कम है, मोर और लेस। कतौ विदेशे में नहि, जतऽ जते पेइंग सोसाइटी में जेबै ने तऽ ओ बुझै छै हम पे कऽ रहल छी, हमरा सर्विस दऽ रहल छै। तऽ ओतऽ जे एकटा अहाँके कृतज्ञता होइ छै जे अहाँके पैसा तऽ एतौ पेशेंट दऽ रहल छै हमरा, लेकिन साथमे हमरा इज्जतो दऽ रहल छै, हमरा कृतज्ञतो जे छै से व्यक्त कऽ रहल छथिन जे डॉक्टर साहब अहाँ देख देलियै तऽ अहाँ भगवान छी। अहाँके दिनमे एक बेर यदि अहाँ भगवान छी सुनऽ लए भेट गेलै, ओ अहाँके बहुत ज्यादा यदि बूस्टअप कऽ रहल अइ। आ ओहिके जगह पर यदि हमरा दिनमे 5 लाख रुपैयो दऽ देतै तऽ भऽ सकैए हमरा बुझाइए जे हमरा 5 लाख रुपैआसँ बेसी सोचऽ वाला के फेरी छै। आब जे आदमी लग्जरियस लाइफ जीवऽ चाहै छै, यूरोप के एते बड़का सड़क देखऽ चाहै 5 करोड़ के हम जे गाड़ी चढ़ि रहल छी, हमरा ओहिसँ बहुत आनंद आबि रहल अछि। जी आ हम जे छै से 25 करोड़ के घर में रहि के आनंद लऽ रहल छी। एकटा से बात होइ छै। हमरा सब जेहन व्यक्ति सब हमरा दिन में एक बेर भगवान छी अहाँ कहि देलक डॉक्टर तऽ हमरा बिरामी, तऽ हमरा लेल ओ जे छै से बहुत ज्यादा पॉजिटिव भए जाइ छै। हँ चलू, तऽ सोच के ओते फर्क छै। तकर बाद जे छै से समग्र देश जे हिसाबसँ चलि रहल छै, जेना कहलहुँ हेँ कानूनके कानूनी राज्यके उपहास छै, कानूनी राज्यके कतहु अहाँ जे छै से एश्योरेंस नहि भेट रहल छै। तऽ एहन अवस्थामे तऽ हरेक पेशाके लोक सब जा रहल छै अपनेके। तऽ ओहिना जे छै से डॉक्टरो बेचारा सोचै छै एहिठाम हमर भविष्य अइ कि नहि, फ्यूचर अइ कि नहि, हमर बेटा बेटीके फ्यूचर अइ कि नहि। तऽ डिफरेंस अपनेके ओतहि छै, एकटा भौतिक सुख छै आ एकटा जे छै से अहाँके ओहिठाम एहिठाम भौतिक सुख कम ये, एहिठाम कनि जे छै से संतुष्टि, हँ संतुष्टि कहियौ, डोपामीन कहियौ, है ने, अहाँके ओ सब चीज कनि बेसी भेटत। तऽ ताहिके लेल कखनो कखनो हमरो सबके अखनो शुरूमे तऽ हमसब शुरूके 3-4 वर्ष हमसब बहुत अनस्टेबल रहियै। अखनो हमसब डॉक्टर साहब सबके भेटैत रहै छी, अखनो सलाह दैत रहै छी, डॉक्टर साहब अखन 3-4 वर्ष कमसँ कम अहाँ रहू, 3-4 वर्ष बाद अहूँके किछु चेंज हैत। तऽ शुरूके 3 वर्ष 4 वर्ष अहाँके बहुत अनस्टेबल रही, एते अनस्टेबल रही जे जनकपुरमे रहबै नहि रहबै से डिसीजन नहि रहै। तऽ ओहि समयमे कनि बेसी होइ, अखन कम होइ छै। अखन मेन हमरा सबके होइ छै जे बच्चा बुच्चीके फ्यूचरके लऽ कऽ, जी बाल बच्चाके फ्यूचरके लऽ कऽ, स्पेशली जनकपुरमे रहनाइ, नेपालमे तऽ रहि गेली, जनकपुरमे रहनाइ जे छै से ओहि पर कखनो कालके सोच आबै छै जे हमर पढ़ाइके स्तर सेहो बढ़लासँ जे छै से एहिठाम नीक आदमी सबके रहतै। जहिना राजधानी बनलै ओहि हिसाबसँ जे छै से सब क्षेत्रमे प्रगति करऽ पड़लै। एजुकेशन सेक्टरमे जे छै से एकटा बड़का हमरा सबके बुझाइ छै जे बाल बच्चाके केना के एजुकेशन हेतै। हमरो सब जेहन एजुकेशन यदि ओकरा सबके नहि भेटलै तऽ तहन तऽ ओ इनजस्टिस भेलै, बच्चाके लेल इनजस्टिस होइ छै, से हमरा सबके बुझाइए। तहिना छै अखन ई सन्दर्भमे। डॉक्टर साहब केना डॉक्टरी लाइनमे छलियै? बच्चे से इच्छा रहै जे डॉक्टरे बनितहुँ? आब अपना सबके समाजमे जे छै से बेसी ऑप्शन रहै नहि छै। यदि अहाँ बढ़िआँ विद्यार्थी छी तऽ आ साइंस पढ़ू, हमरा जेना बुझाइए माता माता पिताके इच्छा होइ छै या सब गोटाके सलाह होइ छै जे की पढ़बै SLC के बाद, तऽ साइंस पढ़बै, है ने। यदि अहाँ बढ़िआँ डिवीजन लेलहुँ, बढ़िआँ मार्क लेलहुँ तऽ साइंस पढ़लहुँ, साइंस पढ़लहुँ तकर बाद आब की बनबै, तऽ डॉक्टर इंजीनियर बनबै। ताहि किसिमसँ डेफिनेटली जे छै से अहाँके हमर भाइजी जे छै से पहिलेसँ मेडिकल लाइनमे तैयारी करैत रहथिन, हमरासँ 2 साल जेठ मात्रे। तऽ ई तऽ रहै जे हँ डॉक्टर बनऽके प्रयास करऽके छै, आ ऑप्शने नहि छै अपना सबके देशमे। दुर्भाग्यपूर्ण बात छै जे बढ़िआँ विद्यार्थीके आओर ऑप्शन नहि छै। ई हम एकटा दुर्भाग्य बुझै छी, सब आदमीके डॉक्टरे बननाइ जरूरियो नहि छै। तऽ हमरा सबके लाइनमे तऽ घरमे केओ डॉक्टर नहि भेनाइ, तऽ माता पिता सबके जे छै से बहुत ज्यादा एकटा बड़का इच्छा जे हँ चलू अहाँ यदि डॉक्टर बनि जाउ। तहिना रहै हमरा सबके घरसँ लऽ कऽ व्यक्तिगतो इच्छा जे डॉक्टर बनलमे प्रयास तऽ कयल जाय, सकभर प्रयास करी। अच्छा, ई कहियो इच्छा नहि होइत रहै जे ई नहि भऽ कऽ दोसरेमे जैतहुँ तऽ कनि शान्ति बेसी होइतै? से कहियो कालके आखिर मानव छी तऽ किछु ने किछु तऽ सोचाइते हेतै कि डॉक्टरके नहि सोचाइत हेतै, किछु की होइत रहै छै? कहियो काल होइत रहै छै डॉक्टरके ट्रेनिंगे जे छै से अहाँके मोटा मोटी 10 वर्ष हमसब लऽ लेलियै। अच्छा। नहि तऽ अहाँके 5.5 वर्ष तऽ अहाँ MBBS पढ़लियै, तकर बाद अहाँ 3 वर्ष लगातार हॉस्पिटलमे रहलियै, तऽ 8.5 वर्ष तऽ वएह भऽ गेलै। ताबते तकमे अहाँके मानसिकता बहुत चेंज भऽ जाइ छै आदमीके। ई जे छै से अहाँके एकटा पेशेके रूपमे हमसब नहि लै छियै, आ पेशाके रूपमे यदि अहाँ लेबै तऽ एन्जॉयो नहि करबै। जी जी। अखनो हमसब एन्जॉय करै छी अपन काजके। हमरा अखनो जे छै से ई चीज ठीक लागैए। हँ, 2 दिन 3 दिन हमरा कहबै तऽ हम ब्रेक लऽ लेबै, हमरा कहबै हम 4 दिन 4 दिन बोर भऽ जेबै। अच्छा। तऽ जे छै से अहाँके अखन ओना तऽ नहिए फील होइ छै जे दोसर पेशा। डेफिनेटली की छै ने जे फेर जॉब सेटिस्फैक्शन आदमीके नहि होइ छै। कोनो भी पेशाके आदमीके अपन पेशासँ दोसर आदमीके पेशा जे छै से हमरा बुझाइत रहै छै जे हमर खराब हुनकर बढ़िआँ छै। लेकिन बड़का बात ई छै जे अहाँ अपन काजके एन्जॉय कऽ रहल छी कि नहि कऽ रहल छी। बस। तऽ यदि अहाँ एन्जॉय कऽ रहल छी तऽ अहाँ टाइम देबै, अहाँ टाइम देबै तऽ रिजल्ट बढ़िआँ देबै। आ तहिना जे छै से सब आदमीके अपन पेशा चुनऽके चाही। कहियो कालके एना होइ छै घर परिवारके प्रेशरसँ सेहो बनि जाइ छै। हमरा एक बीचमे जे छै से एस के सिंह डॉक्टर साहबके पुनः हमरा एकटा अथी करऽ पड़ै, ओ कहैत रहै छलखिन हेँ। एक दिन हुनका घरपर गेलियै तऽ चूँकि हम एकटा किताब लिखलियै ताहिमे एकटा हुनकर सेहो स्टोरी छै, तऽ ओ की कहलखिन जे हम डॉक्टर नहि बनितहुँ तऽ फॉरेस्टर बनितहुँ, हमर एकदम मनके इच्छा अइ जे हम जंगलके पढ़ी, ओतऽके वातावरण पढ़ितहुँ। से हमरा बेर बेर इच्छा रहै कि घरके प्रेशर, घरमे बच्चेसँ लोकके जे छै से डॉक्टर इंजीनियरके माय बाबू जे छै से सपना देखऽ लगै छै, कर कुटुम्ब सपना देखऽ लगै छै। ओ सपनाके पूरा करब जे छै से धियापुताके लेल चुनौती रहै छै, ओहीपर रहै छै। तऽ अपनहुके रहै जे ठीक छै डॉक्टर नहि बनती तऽ फेर कोनो दोसर ई बनती, से कहियो मनमे आयल कि नहि सीधे एके बेर टमटमके घोड़ा जकाँ जे छै से सीधा डॉक्टर बनाके छै? की आब ओहिमे जे छै से हमरा सबके हम अखनो जे छै से अपन विद्यार्थी कालमे कखनो जे छै से खण्ड खण्डमे सोचै छलियै हमरा SLC तऽ SLC बढ़िआँ करऽके, आ +2 तऽ 11 बढ़िआँ करऽके छै, आ तकर बाद 12 बढ़िआँ करऽके छै। तऽ हम अपना व्यक्तिगत स्तरमे ओहन प्रेशर फील, हँ ई डेफिनेटली रहै हमरा जे बढ़िआँ तऽ करही पड़तै सब दिन। जी। तऽ अपना सबके समाजमे जे छै से 1-2टा फिक्स्ड जे छै से चॉइस छै। यदि केओ बहुत बढ़िआँ विद्यार्थी छथिन आ हुनका आगू बढ़ऽके छै बढ़िएँ रूपसँ तऽ ओ की करतै? तऽ ओ तऽ इएह डॉक्टर बनलै कि तऽ इंजीनियर बनतै, तकर बाद चॉइसे नहि छै, बहुत ज्यादा चॉइस तऽ छै नहि। इंडिया जकाँ जे नहि छै तऽ ओतऽ तऽ IAS IPS के सेहो ऑप्शन। ओ तऽ डॉक्टरियो पढ़ि कऽ लोक जाइ छै ओहि लाइन सबमे। हँ, डॉक्टर भेलाके बादोमे डॉक्टरी पढ़ियो कऽ लाइनमे चलि जाइ छै, इंजीनियरिंग पढ़ियो कऽ बहुत लोक लाइनमे चलि जाइ छै। मतलब ओ एहिसँ बढ़िआँ छै से संदेश जाइ छै। जी, से संदेश जाइ छै जे हम डॉक्टरके बाद। ओ अखनो छै हमर सबके कि सीनियर सब जे डॉक्टरी बनि कऽ पढ़ि कऽ ओकरा सबके नहि ओते संतुष्टि भेटलै, आ से वाला बात छै। तऽ ई किछु केस सबमे भऽ सकैए माता पिता सबके, हमरा सबके केसमे नहि रहै जे हँ अहाँ बनबे करू, से तऽ डेफिनेटली माता पिता सब तऽ एक्सेप्टे करितथिन, हम नहियो बनितियै डॉक्टर तैयो, लेकिन भीतरी इच्छा रहै सब गोटाके रहै, कहबै जे स्ट्रॉन्गे इच्छा रहै सब गोटाके। अच्छा डॉक्टर साहब, एते व्यस्त चूँकि अपनेके लाइफ है, स्वाभाविक हम बुझि रहल छी जे अपने एते एते पेशेंट देखै छियै, एते छै घर परिवारके लेल जे छै से एकटा मने सीनियर एकटा व्यस्त डॉक्टर कतेक समय दऽ पाबै छै? तऽ ई जे छै से आब हमसब जाबे तक बाल बच्चा नहि होइ छै ताबे तक ई सब चीज नहि आदमीके बेसी फील होइ छै, कियाकि अहाँ अपने छी आ वाइफ छी तऽ बहुत ज्यादा फर्क नहि पड़ै छै। तऽ वंस you have children, एक बार बाल बच्चा भऽ जाइ छै तहन फील होइ छै। तऽ हमर सबके पेशामे वास्तविकमे रूपमे जे छै से अहाँके पारिवारिक जीवन जे छै से अहाँके बहुत कम भऽ जाइ छै आदमीके पर्सनल लाइफ। अहाँ जे कहै छलियै जे अहाँ 1 नम्बर पर केना चलि गेलियै, तऽ हम अपन पर्सनल लाइफ बुझबै तऽ सेक्रीफाइस कऽ देने छी, है ना। हमर फ्रेंड्स हमर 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 फ्रेंड सर्कल 0 भऽ गेल छै ऑलमोस्ट, कियाकि हम जाइ छी हॉस्पिटल, घरसँ हॉस्पिटल, घरसँ क्लिनिक आ फेर घर। हम फ्रेंड सर्कलमे टाइम बितेबे नहि करै छी, 0। आब नहि बितेबै तऽ फ्रेंड सर्कल रहतै कतऽसँ? तहिना जे छै से हमर जते आबि कहलियै अपनेके इष्ट मित्रवला बात, ओहि सबमे नहि पार्टिसिपेट कऽ सकै छियै। तऽ ई सब जे छै तेसर नम्बरमे फैमिलियो जे छै से ड्रास्टिकली हमर सबके जे आब फील होइ छै, जे स्पेशली जहन बच्चा सब 2-4 साल के भऽ जाइ छै, ओ सब बाजऽ लगै छै, खोजऽ लगै छै, तऽ तहन जे छै से अहाँके बुझाइ छै जे ई पेशा तऽ भेलै, लेकिन ई पेशामे जते डिमांडिंग छै तऽ एहि स्टेजमे आबि कऽ बुझाइ छै जे परिवारके सेहो साथ टाइम देनाइ जरूरी छै। कतहु ने कतहु जे छै से ओहिके वर्क लाइफ बैलेंस हमसब कहै छियै, तऽ वर्क लाइफ बैलेंस बहुत पुअर छै। आ एहिमे जे छै से अखन तक नहि सोचै छलखिन हेँ बहुत गोटा सब, हमरा सबके बुझाइए जे अखन तक डॉक्टर साहब सबके नहि जरूरत पड़ै छलैए ई सब चीजके। आब परिवार भऽ सकैए, जहन अहाँ एकटा ज्वाइंट फैमिलीमे रहै छियै तऽ ई सब चीज ओते नहि फील होइ छलैए। आब अखन लोक सब अलग अलग रहऽ लागल छै सब आदमी। हम चलल डॉक्टर साहब सबके जे बात कयल जाय तऽ देखै छियै अधिकांश आदमी सामाजिक सञ्जालसँ जुड़ल छथिन। अपने सामाजिक सञ्जाल सेहो छोड़ि देने छियै। जी जी। एकर कारण छै कि व्यस्तता? एहिमे जे छै से अहाँके व्यस्ते बुझल जाय एक नम्बरमे, आ 2 नम्बरमे जे छै से अहाँके हम बुझै छी जे अनुत्पादकत्व, उत्पादकसँ हमर समयके ओहिमे जे छै से हम देखलियै जे नहि भऽ रहल छै, अनुत्पादक भऽ रहल छै ओ समय। आ अखनो यदि उत्पादक तरीकासँ यदि एकरा यूटिलाइज करऽके बात होइ तऽ हम अखनो ओहिमे छी पॉजिटिव, आ लेकिन जे छै से अनुत्पादक तरीकासँ यूटिलाइज नहि करी ताहिमे हमर मनसा। ओकर कारण एकेटा वएह छै जे अनुत्पादक लागल हमरा। अच्छा, अध्ययन तऽ आखिर नेटसँ तऽ हेबे करबै, अध्ययन तऽ आखिर जे छै से other than social sites, other than social sites तऽ हम रहिते छियै, फेसबुक ट्विटर से हम कोनो वेबसाइट पर सोशल साइट पर जे छै से हमरा बुझायल जे चूँकि हमसब उत्पादक करिते नहि छलियै, जीरो छलियै, अनुत्पादके में चलि जाइ छलियै सब समय। आ ई सब जे छै से एडिक्टिव होइ छै, अहाँ स्क्रॉल करैत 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 जे छै से अहाँ दिनके 1 घंटा आधा घंटा वेस्ट कऽ दै छियै मिनिमम, मे बी ओहिसँ बेसियो लोक जे छै से स्क्रॉल कऽ दै छै। आ हम ओहुना जे छै से हमरा इंटरेस्टिंग नहि लागै छलै, कते आदमी सबके बहुत इंटरेस्टिंग लागै छै भरि दिनके अपन दिनचर्या, भरि दिनके अपन चीज अपलोड करनाइ, एन्जॉय it, ताहि कारणसँ जे छै से हम नहि छियै। अच्छा डॉक्टर साहब, आब चूँकि अपने संगे हम एतेक लम्बा बात कऽ देलियै, बहुत रास चूँकि सीनियर डॉक्टर साहब एतऽ आयल छथिन, हुनका स्वास्थ्यसँ जुड़ल विषय नहि कहबै तऽ लोक तऽ हमरा कनि गाइडो पड़त। जाड़ चलि आयल छै, जाड़मे बचबाक लेल चूँकि एकटा फिजिशियन की सलाह दै छियै, खास कऽ बूढ़ पुरान आदमी सबके? जाड़मे जे छै से अपनेके मौसम आब अखन तऽ जाड़ शुरुए भऽ रहल छै हम बुझै छियै, तऽ एहिमे जे छै से सबसँ पहिले खतरनाक बीमारी सबके लेल हम कहब, जिनका सबके बहुत खतरा होइ छै, तऽ 1 नम्बरमे जे छै से अहाँके सबसँ बेसी जे ब्लड प्रेशरके बीमारी सब छथिन हुनका सबके बहुत ज्यादा संवेदनशील भऽ जेनाइ आ जे छै से ध्यान देनाइ जरूरी छै ब्लड प्रेशरमे। कियाकि अपना सबमे की होइ छै जे वेदरके पहिले इम्पैक्ट ब्लड प्रेशर पर ई होइ छै जे जहन जे गर्मीके समयमे ब्लड प्रेशर बहुत घटि जाइ छै, बुझू जे 20-25% तक अहाँके घटि सकैए, लेकिन अहाँके जहन जाड़ हेतै तऽ ओ 20-25% तक यदि बढ़तै अहाँके नॉर्मलसँ, तऽ अहाँके जानि लियौ जकर 120 छै तऽ ओकर 100 जे छै से 50 पर पहुँच जेतै, जकर 150 छै ओकर किया ना होइ छै जाड़के कारण से? जी, तऽ ओकर फिजियोलॉजिकल चेंज भेलै। अच्छा, जे टेम्परेचर बहुत कम भेलाके कारण जे छै से हमरा सबके जे रक्त संचार करऽवला नली सब होइ छै से जाम होके सिकुड़ि जाइ छै, ओ तऽ गर्मीमे फैलतै आ जाड़ हेतै तऽ सिकुड़ि जेतै, तऽ ओ जखने सिकुड़तै तऽ ओकर अन्दरमे जते प्रेशर छै ओ प्रेशर बढ़तै, आ ओ प्रेशर बढ़तै तऽ ओ विभिन्न तरहके समस्या कऽ सकै छै। ई सिम्पल चीज छै, जाड़मे अहाँ अवॉइडे नहि कऽ सकै छी, बढ़बे करतै। तऽ ताहिके लेल लेकिन लोकसब आब प्रायः जे छै से एहि चीजसँ अनभिज्ञ रहै छथिन, बहुत पेशेंट सब वास्तवमे अनभिज्ञ रहै छथिन। हमसब जिन जे सब एलै हुनका सबके कहलहुँ तऽ जाड़मे जे छै से अहाँके एहि चीजके प्रति बहुत सचेत भेनाइ जरूरी छै। कियाकि आब जखने बड़का जाड़ शुरू हेतै तऽ अहाँके हाई ब्लड प्रेशरके वजहसँ ब्रेन हेमरेज, तकर बाद पैरालिसिस, तकर बाद हार्ट अटैकके समस्या सब ई सब बढ़ि जाइ छै। आ विशेष तऽ कथी लए होइ छै तऽ अहाँके जे अपना सबके बानी छै, आदत छै जे मॉर्निंग वॉक, ब्लड प्रेशर या डायबिटीज तऽ मॉर्निंग वॉक तऽ करबै, तऽ मॉर्निंग वॉक करबै कखन तऽ सूर्योदयसँ पहिले। तऽ सकभर हमर सलाह रहतै जे जतेक गोटा मॉर्निंग वॉक करै छी एहि सब बीमारी सबके चलते सेहो होइ, यदि ब्लड प्रेशर स्पेशली अइ तऽ रौदा उगि गेलाके बाद करी। अच्छा, ओहिसँ पहिले नहि करी, जखन ठंडा रहै छै बहुत ज्यादा पीक ठंडामे नहि करी। अच्छा डॉक्टर साहब, अहाँ की सलाह दै छी जे मने दिनमे कखनो लोक घुमि जेबाक चाही कि की छै? आब एहिके बारेमे जे छै से रिसर्च बहुत ज्यादा क्लियर नहि छै। हँ, अहाँ यदि दिनमे कखनो घुमबै तऽ फायदा तऽ करबे करबे करतै, चूँकि ब्लड सर्कुलेशन हेतै, एक्टिविटी अहाँ करबै तऽ ओ फायदा करतै। लेकिन ओहोमे छै जे हँ यदि मॉर्निंगमे भऽ सकैए किछु हद तक बेसी फायदा करे, ऑक्सीजन के अथी बेसी रहल जे घुमल। ओ स्टडी सब भेल छै। आब यदि इनडायरेक्ट कोनो एकदम जे छै से ड्रास्टिक डिफरेंस तऽ नहि छै जे अहाँ मॉर्निंगेमे करू तऽ अहाँके बहुत फायदा भऽ गेल आ बाँकी समय अहाँ करू तऽ कोनो फायदा नहि। फायदा अहाँ फिजिकल एक्टिविटी कखनो अहाँ यदि बैसल छी, बैस कऽ ठाढ़ भऽ गेली भरि दिन, यदि बैस दिन बैसऽके साथीमे लोक सब कहै छै स्टैंडिंग डेस्क, अहाँके विदेशमे आइ काल्हि ओकरो कल्चर चलल छै, तऽ लोक सब बैसल नहि ठाढ़े ठाढ़े काज केलक डेस्क पर, तऽ ओहो 5% फायदे करै छै, नेट लॉस ओहोमे नहि छै। तहन जे छै से यदि अहाँ लग समय अइ तऽ मॉर्निंगमे करू, हँ ओकर भऽ सकैए अहाँके 5% फायदा बेसी हुए। यदि नहि समय अहाँके छै तऽ अहाँ दिनमे कखनो जे छै से एक्सरसाइज कऽ सकै छी, कोनो भी तरहके फिजिकल एक्टिविटी कऽ सकै छी आ ओहिके फायदा अहाँके शरीरके जरूर भेटत। तऽ तहन जे छै से जाड़मे जे छै से इएह सलाह रहै छै अहाँके जे रौदा उगि जाइ छै तहन टेम्परेचर बढ़ि जाइ छै, अहाँके जाड़ कम भऽ जाइ छै। जाबे रौदा नहि छै ताबे जाड़ बहुत ज्यादा रहै छै, ठिठुरापन रहै छै, ओहि समयमे अहाँ अवॉइड करू। यदि रौद उगि जाइ छै तकर बाद अहाँ करू, यदि ओहो नहि सम्भव छै तऽ अहाँ घरके भीतरमे एक्सरसाइज, कियाकि ई अहाँके बहुत ज्यादा हमरा सबके समस्या हमसब देखबै। आब फेरसँ जाड़ हेतै, अपना सबके लोकके टेंडेंसी नहि छै ब्लड प्रेशर जँचाबऽके, 2 नम्बर बात। तऽ जखने जाड़ एलै तऽ अहाँ कमसँ कम यदि दवाइ खा रहल छी या बुझल अइ जे हमर ब्लड प्रेशर हाई या हम दवाइ नहि खा रहल छी तऽ ई भीतरसँ पते नहि चलत आ ओकर दुर्घटना भऽ जायत। तऽ लोकके जहन दुर्घटना भए जाइ छै तखन हमरा सब लग आबै छथिन, तहन हमरो सबके बहुत दुखद बात लगै। एकटा सिम्पल बीमारीके चलते जे छै से अहाँके एकटा बड़का एकर हर्जाना पड़ि रहल अइ। मने यदि हमसब सचेत नहि भेली, पूर्व सचेत नहि भेला के चलते ई एकटा छोट चीज छै, it's not a big thing है ना। ब्लड प्रेशर कोनो बहुत बड़का चीज नहि छै, लेकिन ओकरा अहाँ प्रॉपरली मैनेज नहि केलियै आ ओकर जे छै से हर्जाना बहुत बड़का पड़ि रहल छै। दम्मा के सेहो। तऽ तहन अहाँके ई भेल खतरनाक बीमारी। तहिना डायबिटीजो किछु बढ़ै छै तऽ बढ़ऽके कारण होइ छै लोकसब जाड़मे एक्टिविटी कम कऽ देलक, सिरकमे पड़ल छी, जाड़ बहुत छै, तऽ ओहि सबसँ होइ छै। तकर बाद अहाँके डेफिनेटली जे छै से अहाँके दम बीमारी सब जे छै से छातीके जिनका सबके प्रॉब्लम छनि हुनको सबके की होइ छै जे ठण्डा हवा जखने अहाँके नाक दने मुँह दने कान दने जेतै ओ अहाँके श्वास प्रश्वासमे जेतै आ ओ चीज जे छै से अहाँके दिक्कत बढ़ा देतै। तहिना ठण्डा पानिओ नहि पीबाक चाही सकभर, सुसुम, हँ सुसुम पानि पीबै तऽ ओहिसँ अहाँके विभिन्न जाड़के जे प्रॉब्लम छै, चाहे एलर्जीके होइ चाहे दम्माके होइ, तऽ ई सब जे छै से बाँचि सकै छी। तऽ ई 2 नम्बरमे अपने सही कहलियै जे दम्माके बीमारी, चेस्टके जते बीमारी सब छै कते आदमी सबके जे छै से ई सब बचनाइ जरूरी छै। आ एलर्जीके जिनका सबके रहै छै एलर्जियो जे छै से सर्दी खाँसी अहाँके प्राय लम्बा समय तक एहि समयमे भऽ सकै छै। तकर बाद जे छै से अहाँके किछु अहाँके की भेल जकरा अपना सबके ठण्डा लागि गेल, यदि अहाँ बढ़िआँ जकाँ अपना आपके प्रोटेक्ट नहि करबै, बढ़िआँ कपड़ा नहि पहिरबै तऽ मसल स्पाजम सब भऽ जाइत रहै छै। जी, मसल स्पाजम अहाँके दर्द होबऽ लागल, केओ छाती दुखाए लागल, केओ डाँढ़े पकड़ि लेलक, तऽ ई सब किसिमके बीमारी सबके जे छै विशेष रूपसँ ठण्डामे जे छै से अहाँके कनि सतर्क भऽ कऽ यदि अहाँ रहबै तऽ डॉक्टरके विजिट कम करऽ पड़तै, से हमर सबके सलाह रहतै। एकटा सोडियम कम होबऽके सेहो बेसी आबि रहल छै। हम एक दिन गेल रही तऽ एक गोटे कहलै जे जे ओ अपनहिके पेशेंट छथिन, तऽ ओ कहैत रहथिन जे हुनका लग तऽ बहुत पेशेंट आबि रहल छै, हमरा तऽ पहिले बुझलो नहि रहै, फेर ओ की भऽ रहल छै। तऽ ई कोनो नया चीज नहि छै, पहिलहो होइ छलैए एहन पेशेंट सब। हँ, ई सोडियम के जे छै से अपने केना होइ छलैए जे जेना कहलियै ने जे पहिले अपना सब नहि मैनेज करै छलियै जनकपुरमे एहि किसिमके बीमारी जे सोडियमके सम्बन्धी जे छै लो भऽ गेलै, एकर जाँचो बहुत ज्यादा नहि छलैए। आब जाँच एकदम कॉमनली उपलब्ध भऽ गेलै, सामान्यतया उपलब्ध भऽ गेलै। तऽ ई मेडिकल लिटरेचरमे जे छै से अपनेके बहुत कॉमन छै जे इलेक्ट्रोलाइट होइ छै बॉडीमे, ई तऽ इलेक्ट्रोलाइट भेलै। तऽ सोडियम पोटासियम बॉडीके मेन इलेक्ट्रोलाइट छै। तऽ सबसँ कॉमन इलेक्ट्रोलाइट डिस्टर्बेंस जे छै से अहाँके सोडियमके होइ छै पूरा वर्ल्ड ओवर। यदि बॉडीमे इलेक्ट्रोलाइटके प्रॉब्लम हेतै तऽ सोडियमेमे सबसँ बेसी होइ छै। कहियो लो भऽ गेल बेसी तऽ ज्यादातर लो होइ छै आ ओकर बुझियौ जे 50टा कारणसँ भऽ सकै छै। जी, तऽ कोनो भी कारणसँ अहाँके पेशेंट आबि सकैए। आब अहाँके इन्वेस्टिगेट करऽके जे एकर सोडियम किया लो भऽ रहल छै आ ओहि हिसाबसँ ओकरा जे छै से मैनेज करऽके। तऽ ई लेकिन बहुत कॉमन छै आ पहिले अहाँके ई चीज सबके मैनेज नहि होइ छलै, 25% अपना सब मैनेज कऽ रहल छियै। It is one of those. लेकिन फेर ब्लड प्रेशर वाला के नून कहै छै नहि खाय के लेल जी, आ एहिठाम अहाँके सोडियम मने तऽ नूने हो एकदम एकदम, हँ एकदम। तऽ वएह छै जे कते बेर अहू कारणसँ सोडियम कम आबि जाइ छै पेशेंट सबके, नहि बुझलियै जी। जे आब सबगोटा कहलक जे अहाँके ब्लड प्रेशर, अहाँ नून खेबै तऽ की होइ छै जे जे एकटा सामान्य मात्रा निर्धारित छै 2.5 ग्राम हमसब कहै छियै नून, 2.5 ग्राम्स या 2.6 ग्राम्स जे छै से अहाँके नून खेबाक छै, है ने। ओ नहि खेबै यदि अहाँ कम्प्लीटली जीरो कऽ देबै अपन सोडियम सॉल्ट इनटेक, तऽ ओहिसँ की हेतै बॉडी अहाँके सोडियमके लेवल कम भऽ जेतै। इहो एकटा बहुत बढ़िआँ पॉइंट अहाँ निकालि लेलियै। कतबो हाई ब्लड प्रेशर यऽ, अहाँ दिनमे 4 टैबलेट खाइ छियै, 5 टैबलेट खाइ छियै, तऽ नूनके मात्रा सामान्य जे जे छै से डॉक्टर साहब 1 चम्मच 5 ग्राम नून कहै छै, जाहिमे कि 2.56 ग्राम लगभग सोडियम आबि जाइ छै। 1 चम्मच नून जे छै से छोटका चम्मच टी स्पून फुल हमसब कहै छियै 5 ग्राम, तऽ ओते जे छै से अहाँ सेवन कऽ सकै छी। आ ओकरा जीरो नहि करबै, जीरो करबै तऽ ओ समस्या अहाँ चलि जायब, फेर अहाँके भरना भऽ कऽ सोडियम यदि कम भेलै तऽ मोस्ट ऑफ the time अहाँके भरना होबऽ पड़तै। डॉक्टर साहब अपने संगे बहुत लम्बा बात भऽ गेलै, चूँकि अपने के हमरा बुझल पेशेंट के की स्थिति हेतै। नहि, आइ हम छुट्टी में छी, आइ सही छी आ छुट्टी में छी। आ ई अपने सब मौका देली, बहुत एहिके लेल हमहूँ जे छै से आभारी छी जे कतहु जे छै से हमहूँ सब अपन विचार राखि सकी, पेशेंट सब संगे जुड़ि सकी, ताहिके एकटा माध्यम छै। व्यक्तिगत रूपमे अहूँ सब बातचीत ओकरमे बहुत ही आनंद आनंद महसूस भेल। ई छलथि है डॉक्टर रमन मिश्रा, जनकपुर क्षेत्रक बहुत चर्चित चिकित्सक, फिजिशियन। आ हमसब हुनका संगे लम्बा बात केलहुँ, लम्बा एहि दुआरे जे ई नहि कहलहुँ जे ई बीमारीके ई इलाज, ई बीमारीके इलाज, बहुत रास ई कॉमन छै, बहुत बात कऽ रहल छै, लेकिन हुनकर जीवनके अनुभव सब जे दर्शकबिन अपने सुनबै जे हुनकर अनुभव, ओहिना चोटीके डॉक्टर नहि भेल छथिन हुनकर, हम सब चारू कातसँ भले ही स्वास्थ्य क्षेत्रके अनुभव संगे हम हुनका संगे बातचीत केलहुँ, लेकिन जाहि रूपसँ केलथि हम तऽ कहीं काल मुग्ध भऽ रहल छी। आ पुनः अपनेके धन्यवाद संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।